सरस्वत्यै नमः। श्री हनुमते नमः। श्री गुरुचरण कमले नमः। जय जय गणपति गणनायक, बंदों करूं हथ जो, रिद्धि सीधि संग में आइए, सफल की जो जगमो। रामाय राम भद्राय रामचंद्राय वेदसे, रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। कृष्णाय वासुदेवाय हरियै परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः। कात्यायनी महामायै भवानी भुवनेश्वरी, संसार सागरे मग्नम मामुद्धर कृपामयी। बम ब्रह्म विष्णु शिवाराते प्रसिद्ध जगदम्बिके, मनो अभिलषितं देवी वरं देहि नमस्ते। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्ते। जयंती मंगला काली भद्रकाल कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री, स्वाहा स्वधा नमस्तुते। या कुंदेन्दु तुषार हार धवला, या शुभमस्तावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मच्युत शंकर प्रभृति भी सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। लाल देह लाली लसे अरुधरि लाल लंगू। दे दानव दलन, जय जय कपिसु। जय हनुमंत संत हितकारी, सुनिए प्रभु कथा हमारी। सब द्वारन के छोड़ के मैं आया तेरे द्वार, हे मैया मुझे न बिसार। धन हरिहरपुर ग्राम धन हुए ये स्थान, धन पावन संत भक्त वैष्णव जन, धन मिथिला धाम। तुलसी पिछले पाप से भगवान कथा न सुहाए, जैसे ज्वर की बेग से भूख विदा ले जाए। ध्यान मूलम गुरुमूर्ति, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। ओम शांति शांति सर्वारिष्ट शांति। परम मंगलमय सर्वत्र व्याप्त जगत जननी जगदम्बा माँ भगवती शक्ति स्वरूपा के वांगमय मूर्ति देवी भागवत के चरण में प्रणाम करे। माँ दुर्गा, माँ लक्ष्मी, माँ सरस्वती, माँ काली के चरण में प्रणाम। किशोरी श्री राधा रानी के चरण में प्रणाम करे। श्री कृष्ण कन्हैया के चरण में प्रणाम। हनुमंत लाल के चरण में प्रणाम करे। माँ गंगा जमुना के चरण में प्रणाम। माता पिता गुरुजन के चरण में प्रणाम करे। देवी भागवत कथा पंडाल के चतुर्थ दिवस कथा में उपस्थित संत महंत साधु संत वैष्णव जन माँ भगवती के भक्त लोग एवं हरिहरपुर ग्रामवासी दूर दूर से आयल कथा प्रेमी जन, बालक वृद्ध नर नारी, आयोजक परिवार, सबके व्यास मंच से स्वागत अभिनंदन। राधे राधे। राधा रानी के कृपा आशीर्वाद, महामाया के कृपा सो ए चतुर्थ दिवस माँ के दरबार सजलिया अपने सब कथा में उपस्थित छी और कथा से पूर्व दुबेर भगवान के नाम ली, फिर आजू कथा के रसपान करें। बोली शेरों वाली मैया की जय। राधा रानी की जय। राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा राधा। राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा राधा। राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा राधा। एक बार प्रेम से सब दोनों हाथ ऊपर करेंगे। कथा पंडाल में जितने भक्त बैठे हैं दोनों हाथ ऊपर करके बोलिए जगत जननी जगदम्बा की। कुर्सी पर जितने हमारे कक्का बाबा बैठल छी सब आदमी ताली बजा के दोनों हाथ ऊपर करके सब ई खटगर खटगर खाए वाला जुबान से की बाजा के छे राधा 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 बोलो श्याम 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 श्यामा राधा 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 बोलो श्याम श्याम श्यामा राधा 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 बोलो बोलो श्यामा श्यामा बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोल राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा बोलो राधा राधा बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा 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 बोलो राधा राधा बोलो राधा बोलो राधा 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 बोलो राधा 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 श्यामा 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 बोलो श्यामा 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 जगत जननी जगदम्बा की जय। देवी भागवत के कथा में कैल अपने सब सृष्टि के वर्णन के कथा सुनने रहो। ब्रह्मा जी नारद जी के कथा सुना रहल छथिन, व्यास जी जनमेजय के कथा सुना रहल छथिन, सूत जी शौनकादिक ऋषि के सुना रहल छथिन, और हम हरिहरपुर ग्रामवासी के सुना रहल छी। ब्रह्मा जी कहै छथिन बिना शक्ति के आदमी किछु नहीं छै। जकरा पास शक्ति नहीं हुए वो आदमी कतो पूजल नहीं जाए। और वो शक्ति कत से हेतै? सर्वशक्ति स्वरूपनी वो भगवती के पास। तीन टा अहंकार रूपी शक्ति छै। कौन कौन? सात्विक, राजसी और तामसी। ये तीनों शक्ति अलग अलग काज करैया। जखन तामसी शक्ति में रहै छै आदमी तऽ ओकर मन जे होइ छै चलयमान रहै छै, चंचल रहै छै। की करी नहीं करी, ककरा मारी ककरा लूटी, तामसी शक्ति से। जखन सात्विक शक्ति रहै छै शरीर में तऽ ओकर मन निर्मल रहै छै, आ जखन मन निर्मल रहै छै तऽ भगवती के पबैया कोना? तऽ निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवती कहै छथिन हमरा ई दिखावा नहीं चाही बाबा। केहन घर बनेलहुँ, दुआरि बनेलहुँ, केहन कपड़ा पहिरलहुँ, ई सब ढोंग छियै। हमरा लग अबै छी ने, अंतःकरण शुद्ध हुए। मन जे छै आदमी के, ई यदि शुद्ध नहीं है, कतबो कपड़ा पहिर लेबै तऽ भगवती के प्राप्ति नहीं है, अहाँके कल्याण होयवला नहीं है। भरि माथ चानन लगा लेबै, गर्दन में तुलसी माला लगा लेबै, मन में छल कपट रहत तऽ उद्धार होयवला नहीं है। ई सात्विक शक्ति कतऽ से एतै? पराम्बा महामाया के शरण में जायब, हुनकर पावन चरित्र के सुनब। तऽ जखन राजसी शक्ति होइ छै तऽ आदमी के नेता बने के, प्रधानमंत्री बने के, बड़का बड़का बिल्डिंग खड़ा करे के, ओ चारि चक्का BMW मर्सिडीज गाड़ी के शौक होइ छै। जखन हम कथा सुनै छी तऽ कथा में कोन शक्ति के जरूरत छै? सात्विक शक्ति, सतो गुण के आवश्यकता छै। कथा में हमर सद्बुद्धि रहे, हम सत्य बन के रही, असत्य बन के कथा में नहीं हो। असत्य से पैघ कोनो धर्म नहीं छे। धर्म न दूसर सत्य समाना, आगम निगम पुराण बकाना। सत्य से पैघ ई संसार में कोनो धर्म नहीं। कतेक देर कथा सुनलिए ओ जरूरी नहीं छे बाबा। कथा सुनला के बादो अहाँ सत्य के रास्ता पे चललहुँ कि नहीं? सत्य बजै छी कि नहि, सत्य काज करै छी कि नहि, कि असत्य बजै छी। असत्य सम पातक पुंजा, असत्य से पैघ कोनो पाप नहि जे मरला के बाद ओ सत्य अहाँके संग जायत। चोरी बेमानी डकैती केला सब छोड़ि देबै। मरला के बाद लोग की कहै छै? लाश के जखन लऽ कऽ जाइए तऽ की कहै छै बाबा? की कहै छै यौ कुर्सी वाला सब? राम नाम सत्य है, सएह कहै छै। ओकर मतलब की भेलै? जे भगवान के नाम, भगवती के नाम जे छै, राम के नाम, कृष्ण के नाम, दुर्गा के नाम, हनुमान के नाम, शिव के नाम, यानी परमात्मा के नाम, भगवती के नाम जे यऽ वएह टा सत्य छै। ओकर अर्थ इसे भेलै। इएह बात ककरो बेटी के विवाह रहते, ककरो ओठना मूड़न उपनयन रहते, ओकरा घर में जाकर कह दियो राम नाम सत्य है। ककरो घर में कोनो काज शुभ काज भऽ रहल छै, ओकरा घर में कहियो राम नाम सत्य है। चश्मा वाला बाबा की हेतै? कुर्सी पर जे बैसल छियै ललका कुर्ता, जकरा अपना बियाह शादी रहतै ओकरा घर में कहबै राम नाम सत्य है तऽ की हैत? लाठी चलतै मार। कलयुग छियै ने, कलयुग में लोग के सत्य बात, भगवान के नाम, भगवान के कथा नीक नहीं लगते। भगवान के कथा में लोग के माइक पर हल्ला कऽ के बजेबऽ पड़तै, यो आउ नहि सुनै लए तैयो नहि हेतै। आ जतऽ ऑर्केस्ट्रा होइत रहतै, असत चीज होइत रहतै, नाच होइत रहतै, ओतऽ बिना बजेनिहे बीड़ी धुकैत पहुँच जेतै। बोलो राधे राधे। कलयुग छी। कथा में हमरा सतोगुण के आवश्यकता छै। जखन हम कोनो नौकरी पर जाइ छी, ऑफिस, दोकान, व्यापार करे के लेल, तऽ ओतऽ रजोगुण के जरूरत छै। आ राति के सुतै समय में हम जखन सुतै छी तऽ सुतै समय में तमोगुण के जरूरत छै। आब कथा सुनै के लेल सतगुण आवश्यकता, लेकिन ओहि समय अगर रजोगुण या तमोगुण कथा में आबि जाय तऽ हमरा दुख आयत। कथा में बैसल छियै, घर के याद, ऑफिस के याद, व्यापार के याद आबि जायत, नींद आबि जायत, तऽ ओ कथा सफल नहि हैत। ई संसार जे छै से मिथ्या छै, नाशवान छै। ई दुनिया जे ये झूठा ये। आ तैयो हम दुनिया के पीछे छी। नौकरी में नहीं जाब तऽ मालिक नौकरिए से निकालि दे, कियाक तऽ ई दुनिया झूठा के पीछा भगैया। लेकिन जतऽ सत्य रहते वही जगह लक्ष्मी के वास हेतै। बोलिए जगतनी जगदम्बा की जय। तऽ एहि लेल हमरा जीवन में सत्य के छोड़ के असत्य नहीं चाही। विरुद्धि तथा तैल मग्निना सह संगतम तैलम वर्ति विरोधेद पाठ गोपी परस्परम। यदि हमरा गुण में, हमरा जीवन में दुख आबि रहल यऽ, हम पूजो पाठ कऽ रहल छी, कतहु सुनै छी, भजनो करै छी, मालो जपै छी, तैयो हमरा जीवनमे दुख यऽ, तऽ एकर कारण छै जे पूर्व जन्ममे अहाँके जे कर्म रहए ओ कर्म के पाप अहाँके पीछा एखन पड़ल यऽ। जाहि दिन ओ पाप से मुक्त भऽ जेबै, अहाँ एहि जीवन में सुखी भऽ जेबै। नारद जी ई प्रसंग सुनलखिन हँ और व्यास जी जन्मे जय के सुना रहल छथिन। व्यास जी कहै छथिन, हे जन्मे जय, ओ जगदम्बा ही ई जगत के मूल यऽ। ओहि जगदम्बा, ओहि महामाया भगवती के पूजा करू। ओ महामाया के पूजा केला से सब तरह के सिद्धि के आदमी प्राप्त कऽ लैया। ओ भगवती के कृपा जखन होइ छै तऽ मूर्खो आदमी विद्वान बनि जाइए, पंडित बनि जाइ छै। अंधा अंधा जे छै ओ अंधा देखऽ लगै छै, लंगड़ा चलऽ लगै छै, बहरा सुनऽ लगै छै, रोगी निरोग भऽ जाइ छै, कैदी कैद से छूटि जाइ छै, गरीब अमीर भऽ जाइ छै, निर्धन धनवान भऽ जाइ छै। किनकर कृपासँ? ओहि भगवती के कृपासँ। तोरा सन निर्मल ने काया जगत में, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। तोरा सन निर्मल निकाया जगत में, तोरा सन निर्मल निकाया जगत में, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। तोरा बिना पुत्र टूगर कहाबो, तोरा बिना पुत्र टूगर कहाबो, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं, हमरा ने कहियो बिसरी है मैं। तोरा सन निर्मल ने काया जगत में, तोरा सन निर्मल ने काया जगत में, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। बेटा लेल आत्मा बेकल रहै छौ, जा धरि ने देखै छै अपना नयन सँ। हे गई बेटा ले आत्मा बेकल रहै छौ, जा धरि ने देखै छै अपना नयन सँ। दोसर दुलार के करतै तोरा सन, दोसर दुलार के करतै तोरा सन, हमरा ने कहियो बिसरी है के मैं, दोसर दुलार के करतै तोरा सन, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। हम तऽ बुझै छी तू ही चारो धाम छै, ममता के मूर्ति कहाबे जगत में। हम तऽ बुझै छी तू ही चारो धाम छै, ममता के मूर्ति कहाबे जगत में। एकटा बेटा एहन होइ छै जे अपना माय बाप के झूला में बैठ के खाना खियाबै नहि, झूला झुलाबैत रहै छै, खाना खियाबै छै। आ एकटा बेटा एहन होइ छै जे एकटा कनिया के खातिर, सुमित बाबू, माय बाबू के घर से बाहर सुताबै छै, नहि भूखले सुता देना भाव छै। हम तऽ बुझै छी तू ही चारो धाम छै, ममता के मूर्ति कहाबे जगत में, ममता के मूर्ति कहाबे जगत में। रखने तू रही है अनिल पर दया माँ, रखने तू रही है अनिल पर दया माँ, हमरा ने कहियो बिसरी है कि मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। तोरा सन निर्मल निकाया जगत में, तोरा सन निर्मल निकाया जगत में, हमरा ने कहियो बिसरी है कि मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। एक बेर सब आदमी अपना अपना मम्मी पापा के याद करे, सब आदमी दोनों हाथ ऊपर कऽ के अपना अपना माँ पापा के। कहल गेल है कि माँ घर के देवाल अछि, दीवार अछि, तऽ पिता घर के गेट अछि। तऽ जिनकर जिनकर मम्मी पापा एहि धरती पर अइ, दुनू हाथ ऊपर कऽ लिअ। जिनकर मम्मी पापा परम लोक सिद्धार्थ पधारि गेल है, तऽ याद करैत मीठ मीठ माँ पापा के लेल सब कहबै, हे गई तोरा सन निर्मल निकाया जगत में, तोरा सन निर्मल निकाया जगत में, हमरा ने कहियो बिसरी है कि मैं, हमरा ने कहियो बिसरी है कि मैं। हे गई तोरा बिना पुत्र टूगर कहाबो, तोरा बिना पुत्र टूगर कहाबो, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं, हमरा ने कहियो बिसरी है गे मैं। बोली जगत जननी जगदम्बा की। जन्मे जय व्यास जी से पूछलखिन, प्रभु निर्धन धनवान भ जाइए ई ठीक छै, मूर्ख पंडित भ जाइए ई बात हमरा समझ में नहीं आयल। मूर्ख आदमी विद्वान कोना भ जाए? व्यास जी कहै छथिन जन्मे जय के, राजा अहाँके बात बिल्कुल ठीक यऽ कि कृपा से मूर्ख आदमी विद्वान भेलै से कथा सुनू। हे राजन, इतिहास इतिहास एक बेर ऋषि के सभा में जमदग्नि ऋषि पूछने रहते, तखन लोमस ऋषि के द्वारा समाधान भेलै। लोमस ऋषि वर्णन केलखिन सब ऋषि के, हे ऋषि, देवदत्त नाम के एकटा ब्राह्मण रहथिन। ब्राह्मण के नाम रहे, ए हल्ला, मुंह बंद कर, नहीं तो जाकर बारी में रख देबो सब। देवदत्त नाम के एगो ब्राह्मण रहथिन। वो ब्राह्मण निसंतान रहे, संतान नहीं रहे। आब चिंता भऽ गेलनि किएक तऽ पुत्र के बिना गति नहि भऽ सकैया। जाबे पुत्र नहि हैत ताबे अहाँ स्वर्ग के प्राप्ति नहि कऽ सकै छी। देवदत्त पुत्र प्राप्ति के लेल जग केलखिन। एहि जग में मुनिवर सुहोत्र ब्रह्म भेलखिन, जागवल्क जी अधवर्ज आ बृहस्पति जी ओहि जग में होता हवन में साकल दे वाला, पाइल मुनि प्रस्तोता, गोभुनि गोभिल मुनि उद्गाता अंग भऽ जाइ छै। एक स्वर में जे मंत्र पढ़ै छै आ सांस लेबऽ पड़ै छै तऽ ओ मंत्र भंग भऽ जाइ छै। आब यज्ञ करबै वाला जे जजमान रहथिन ब्राह्मण देवदत्त, जे बेटा के लेल यज्ञ करबै छलखिन, देवदत्त के क्रोध एलै। देवदत्त कहै छथिन, मूर्खो असी मुखया दया स्वरभंगस्त्वया कृत। हे मुनि, अहाँ मुक्त छी, अहाँ मूर्ख छी जे स्वर के भंग कऽ रहल छी हमर जीवन। आब संगीतो में जे छै, संगीतो में यदि अहाँके स्वर कटि रहल यऽ, ताल नहि मिलैया, तो सरस्वती के प्रसन्न नहि छै। स्वर कटे वाला गायक के केओ नहि सुनै छै। हमरो नहि गायल अबैया, ओहो भगवतीये के कृपा होइ छै जे लोग गाबि लै, बुझलियै ने? स्वर भंग बहुत खराब छै। गोविंद मुनि कहै छथिन ओहि ब्राह्मण देवदत्त से, प्राणी के शरीर में श्वास अबैया, अबैत रही, ओकरा केओ रोकि नहि सकै छै। हाथ सांस के रोकल अबै छै तऽ नहि रोकि सकै, आ रोकबै तऽ ऊपर जाइके तैयारी कऽ लिअ। हाँ, 1 मिनट 2 मिनट रोक लेलिए, आ ज्यादा देर यदि आँखि मुँह बंद कऽ के फरफरा जेबै, सांस रोकबै। लेकिन अहाँ हमरा अपमान केलहुँ, एहि लेल हम श्राप दै छी। हे देवदत्त, अहाँ बेटा के लेल जग करै छी, बेटा है आशीर्वाद दै छी, लेकिन अहाँके जे बेटा हैत, पुत्र हैत, ओ मूर्ख हैत और गुंगा हैत, बाजल नहीं हैत। देवदत्त ब्राह्मण हाथ जोड़ क्षमा मांगलखिन। गोविल ऋषि प्रसन्न भऽ गेलखिन और आशीर्वाद देलखिन, अहाँके बेटा तऽ मूर्ख बनबे करत, लेकिन जाहि दिन भगवती के कृपा भऽ जायत ओ परम विद्वान बनि जायत, बहुत बड़ा विद्वान है। जग के पूर्णाहुति भेले। पूर्णाहुति के बाद देवदत्त ब्राह्मण के पत्नी के नाम रहने रोहणी। रोहणी गर्भवती भेलखिन। रोहणी नक्षत्र में हुनकर पुत्र जन्म भेलनि। देवदत्त ओहि पुत्र के नाम रखलखिन उतथ्य। उतथ्य, उतक्ष नहीं, उतथ्य। हाँ। उतथ्य। धीरे धीरे उतथ्य बड़ा भ गेला। उपनयन भेलै, यज्ञोपवीत संस्कार भेलै, लेकिन उपनयन के बादो ओ जनेऊ नहि पहिरै छै, ओ निरक्षर भऽ गेल। उतत्य के सब निंदा करऽ लगलै, ब्राह्मण भऽ कऽ जनेऊ नहि पहिरै छै, पूजा पाठ नहि करै छै। ओ छोड़ि देलखिन। जंगल में चलि गेलखिन। गंगा किनारे में एकटा उत्तम स्थान पर अपन कुटी बनेलखिन। अब वनवासी के जीवन जीवा लगल। देवदत्त ब्राह्मण के बेटा उतथ्य एकनिष्ठ रह लगलखिन और कहलखिन आय के बाद हम असत्य नहीं कहियो बाजब जीवन में। न सत्यम प्रवीम्यहम। एन संकल्प लेकिन जीवन में कहियो हम असत्य नहीं बाजब, झूठ नहीं बाजब, सब दिन प्राण चल जाए लेकिन सत्य के नहीं छोड़ब। एन दृढ़ प्रतिज्ञा क ब्रह्मचर्य के पालन करे ओ सुंदर आश्रम में रह लगला, निवास करै छलखिन। ओ ब्राह्मण सदैव सत्य बजै छला, झूठ कहियो नहीं के बजै छला, सत्य निष्ठा पे रास्ता पे चलै छला। लोग ए ब्राह्मण के नाम उतत्य छोड़ के सत्य व्रत रख दिलखिन। जे बच्चा के नाम रहे उतथ्य, ई जे सत्य बजै छलखिन तऽ लोग हिनकर नाम सत्यव्रत रखलखिन। एहि प्रकार ओ सत्यव्रत ब्राह्मण 14 वर्ष वनवास में रहलखिन। जहिना 14 वर्ष राम जीवन में रहलखिन तहिना ओ सत्यव्रत 14 वर्ष वन में रहलखिन। एक दिन एगो शिकारी किरात एगो सुगर पर में बाण चलेलखिन। एगो शिकारी ओ बाण बिंधा ओ सुअर मुनि के पास में आबि गेल। ओ सुअर जे छलै ओहि सतव्रत मुनि के पास आबि गेल। शरीर रक्त से लथपथ देख के सुअर के जे बाण लागल रहे से खून से लथपथ रहे। ओहि मुनि के दया आबि गेल, करुणा भरि गेल। अनायास ओ मुनि एम बिंदु रहित शाश्वत बीज मंत्र के उच्चारण। भगवती के जे बीज मंत्र छे एम एक अक्षर के ओ मंत्र के उच्चारण केलखिन। अनायास ई बीज मंत्र जे मुंह से निकलले ओ सुअर आश्रम के कोनो झाड़ी में जाके नुका गेल। एते में शिकारी ओतऽ पहुंच गेलै। सतव्रत से शिकारी कहै छथिन, हे विप्रवर, हे ब्राह्मण, अहाँ के आश्रम में एगो सुअर आयल रहे, ओ सुअर कतऽ यऽ? हमर परिवार भूख से व्याकुल यऽ, सुअर हमर बाण से घायल यऽ, हमरा पता यऽ अहाँ सत्यव्रत छी, अहाँ झूठ नहीं बजै छी, अहाँ बताउ सुअर गेलै कतऽ? आब जे जीवन में कहियो झूठ नहीं बजले, आब ओकरा लग एहन प्रश्न उठि ई व्याध के एहि प्रकार बार बार पूछला पर महात्मा सत्यव्रत मुनि असमंजस में पड़ गेलखिन। कहलखिन यदि हम ई कहि दिए जे सुगर झाड़ी में छुपि गेल छै, झूठ यदि नहीं बाजब तऽ एगो सुगर के जान छै, यदि सुअर के जान बचेबै के लेल हम झूठ बाजि देबै तऽ हम जे आइ तक जीवन में सत्य बजलहुँ ओ झूठ भऽ जेतै। असमंजस में पड़ि गेलखिन, मन में सोचऽ लगलखिन की करू, हमर सतभ्रष्ट नष्ट नहीं हुआ। हमरा ई नहि कहऽ पड़े जे हम सुगर के नहि देखलहुँ। सत्यम न खलु सत्यम न सत्यम खलु यत्र हिंसा दयान्वितम चानित्रमेव सत्यम हितम नराणां भवति येन तदेव सत्यम न तथान्यते। ई वास्तविक में सत्य नहीं है। जे कोनो जीव के हिंसा हुआ ओ असत्य छै। कोनो जीव के हिंसा सत्य नहीं छियै, ओ असत्य छियै। आ दया युक्त दया करी ओ सत्य छियै, जेके द्वारा प्राणी के कल्याण हुआ, जेके द्वारा दोसर के रक्षा हुआ, ओ सत्य छियै। यदि हमर द्वारा दोसर के जान बचि जाए तऽ ओ सत्य छी। ओ जान सबके नहि बचबियौ। आब चोर के जेबै जान बचबै के लिए, लुटेरा के जेबै जान बचबै के लिए, ओ सत्य थोड़ी रहतै। जे निर्दोष जीव छै ओकर जान बचेनाइ सत्य छै। हमरा लेल तऽ सत्य वएह छै जे कल्याण हुए। और सत्यव्रत ब्राह्मण कहै छथिन ओहि व्याधा से, हे व्याध, जे आँखि देखलक, ध्यान देबै, बड़ा सुंदर बात छै, जे आँखि देखलक ओ आँखि बाजि नहि सकैया। आँखि देखलकै हमर ओहि सुगर, लेकिन आँखि नहि बाजि सकैया। आ जे वाणी बजैया, हम बजै छी लेकिन हम देखलहुँ नहि, एहिमे दुनू चीज भऽ गेलै। आँखि देखलक सुगर, लेकिन आँखि नहि बाजि रहल, आँखि बाजि नहि सकै। ई जुबान बजैया, वाणी बजैया, लेकिन ई देखलक। हे व्याध, अहाँ बार बार किया पूछि रहल छी? या पश्यति न सा ब्रुते, या ब्रुते सा न पश्यति, अहो व्याध स्वकार्यर्थिना किं पुच्छसि पुनः पुनः। जखन मुनि ई बात कहलखिन जे नहि आँखि देख, आँखि बाजि सकैया, नहि मुँह देख सकैया, आब अहाँके जे करबाक यऽ करू, तखन ओ व्याध, ओ शिकारी अपन घर चलि गेलै। एहि प्रकार ओकर सत्तो बचि गेलै और एकटा सुगर के जानो बचि गेलै। एहि प्रकार सत्यव्रत नामक ब्राह्मण दोसर वाल्मीकि के समान महान कवि बनलखिन। बोलिए जगजनी जगदम्बा की जय। लेकिन वो बाण के आहत में सुअर के देख के मुनि के मुख से एम उच्चारण भेल रहे, बीज मंत्र से प्रसन्न होकर भगवती दुर्लभ विद्या प्रदान केलखिन। हाँ, सतव्रत कथा सुनाकर व्यास जी जन्मे जय के देवी यज्ञ करे के लेल प्रेरित केलखिन। जन्मे जय कहै छथिन, हे व्यास जी, भगवती के यज्ञ के विस्तार पूर्वक वर्णन करू। कोना करना चाही। व्यास जी कहै छथिन जन्मे जय से, हे जन्मे जय, जग जे होइ छै तीन तरह के होइ छै, सात्विक, राजसी और तामसी। संत महंत ऋषि मुनि जे जग करैया ओ जग छियै सात्विक जग। राजा जे जग करैया, प्रधानमंत्री जे जग करैया, राष्ट्रपति जे जग करैया, जे देश के राजा करैया, ओ जग राजसी छियै। और राक्षस के लेल राक्षस जे जग करैया ओ तामसी छियै। जग जे होइया देश काल द्रव्य मंत्र उच्चारण तथा श्रद्धा पवित्र भऽ जाइया, सात्विक जग छियै। यानी जग कर्ता के मन शुद्ध, धन शुद्ध, क्रिया शुद्ध, मंत्र शुद्ध हुए तऽ जग के सुंदर फल भेटै छै। जगो के फल केखन भेटतै बाबा? मन शुद्ध रहत तखन, कर्म शुद्ध रहत तखन, मंत्र शुद्ध रहत तखने जग के फल भेटत। मंत्रो यदि अशुद्ध भऽ गेलै, शुद्ध मंत्र नहि पढ़बै तऽ ओकर फल नहि भेटै छै। पांडव राजसूय जग अनेक बेर केलखिन, बहुत बेर पांडव राजसूय जग केलखिन, लेकिन ओकरा कष्ट तैयो सहऽ पड़लै। ज्ञानी लोग एहन कल्पना करैया निश्चित रूप से यज्ञ में कोनो आब अव्यवस्था रहि गेल हेतै ते कष्ट भेलै। आब जे जग होइ छै कलयुग में, कलयुग में जग लोग धर्म लेल नहि करै छै। कलयुग में लोग झोरा भरे के लेल, कमाई के लेल जग होइ छै। जतेक ओ जग करेबै वाला होइ छै सब कमाई के लेल जग करे। जग कोन चीज छियै, कोना कराना चाही, ई बुझबे नहि करै छै। आ सब जग में दारू शराब पीबै वाला कमिटी बनि जाइ छै। पैसा झाड़ि झाड़ि कऽ अपन नशा के से जग छियै। जग तऽ समाज के, विश्व के कल्याण के लेल होइ छै। लेकिन अहाँके एखन गाम गाम में लोग सब चैत आयत ने तऽ देखबै फलना गाम में जग होइ छै, ओतऽ जग होइ छै। अरे बाबा, एतेक जग नहियो करबै तऽ हेतै। ओहि जग से समाज के भेटलै कथी? यदि जग केला के बादो समाज में आचरण नहीं बदलले, समाज नहीं सुधरले, समाज के कल्याण नहीं भेले, तो फिर वो जग करा के की फायदा छे? फायदा बाबा, जग मतलब ओहि समाज के कल्याण हुआ, ओ समाज बुद्धिजीवी हुआ, ओहि समाज में कोनो प्रकार के उपद्रव नहीं होय। आप सुने देबै जग भऽ रहल छै, मंडपे में आगि लागि गेलै, तऽ पंडाले में आगि लागि गेलै, तऽ कतौ जग कुंड में कुत्ते खसि पड़लै, कतौ मरबे उनटि गेलै। या सही तरीका से जग के जग तरह से करबै तखन ने। जग कोन चीज छी से बुझबे नहि करै छी। जग के आचार यज्ञाचार्य भी विद्वान हेबाक चाही, यज्ञाचार्य के वेद से भी कुफल फल प्राप्त होइ छै। जग के आचार्य यदि नीक नहि रहते, जग करबै वाला मेन पंडित, तऽ ओहियो से जग के फल प्राप्त नहि हेतै। जेना इंद्र विश्व रूप दैत्य के मामा के अपन गुरु बनेने रहथिन, तऽ अपन भांजा के नाम भी से आहुति दऽ देलखिन। एहन विश्वरूप दैत्य के मामा के अपन गुरु बनेलखिन, तऽ भांजो के नाम से आहुति डलवा देलखिन। संकल्प देवता के करै छी आ खुश दैत्य के करबै। पूजा देवता के कऽ रहल छी और हवन दैत्य के करबै? नहि, देवते के हेबाक चाही। अर्थात इएह भाव हेबाक चाही, जजमान आ यज्ञाचार्य ककरो मन में, पंडित में या जजमान के मन में कोनो विकार नहीं होए, विकृति नहीं होए। यदि दुनू में से ककरो विकृति हेतै, जजमान यदि क्रोध में आबि जेतै या पंडित क्रोध में आबि जेतै, तो जग करेला के फल नहीं मिलतै। यदि पंडित अहाँके द्वार पर से प्रसन्न भऽ के नहि गेल, खुश भऽ के नहि गेल, तैयो ओ जग करेला के कथा सुनै के फल नहि भेटत। साधु यदि अहाँ द्वार पर से प्रसन्न भऽ के नहि गेल, तऽ अहाँके साधु के भोजन करेला के फल नहि भेटत। गुरु यदि अहाँके द्वार पर से प्रसन्न भऽ के नहि जाय, तऽ गुरु बनेला के फल नहि भेटत। और एकटा बात और समझ लिअ, लोग आइ काल्हि बड गुरुओ जी सबके इच्छा रहे छै हम हम चेला बना ली, बहुत चेला बना ली। लेकिन शास्त्र कहै छै, देवी भागवत में कहै छै, जल्दी ककरो चेला नहीं बनाना चाहिए। अगर बार बार कहियो रहल यऽ केओ जे हमरा चेला बना लिअ, तऽ चेला नहीं बनाओ। किया नहीं बनाओ? चेला जे पाप करतै ओ पाप गुरुओं के भोगऽ पड़तै। यदि चेला पाप कऽ रहल छै तऽ गुरु तक के सजा भोगऽ पड़ै छै। किया? गुरु जनै छलै ई एहन आदमी छै, तऽ ओकरा बनेलकै किया चेला? तऽ कमाइ के लेल लोक ककरो चेला बना ले। एक जगह हम कथा करऽ गेल रहौं, कथा जे करऽ गेलहुँ तऽ 250-300 कंठी बान्हि देलियै। लोक कहलकै जे बाबा हम अहीँसँ लेब। बादमे एक आदमी कहलकै, पंडीजी अहाँ ककरा कंठी बान्हि देलियै जे 14 टा मर्डर केने छै तकरा? देखियौ, यदि आचरण बादो में पवित्र भऽ जाय, जे केने रहे से, यदि ओकर आचरण में परिवर्तन एलै तऽ अहाँ चेला बना लिअ। यदि आचरण दूषिते छै तऽ चेला नहि बनाबू। तेना हम सुपौल जिला में गेल रहौं, हरिराहा गाँव एगो जगह में कथा करै। ओहियो ठाम हमर बहुत शिष्य सब छै, बहुत बहुत आदमी के कंठी देने छी ओहि गाँव में। आ आब तक कम करऽ लगलियै। सप्तरियो जिला में बहुत जगह हमर चेला सब यऽ। लेकिन चेला तखने बनाबी जखन देखियौ चेला अहाँ योग्य यऽ, अहाँके बात के मानैया। आब चेला के कहबै, बौआ हमरा कनि एगो कपड़ा नेने आ, चेला ओ बात सुनि कऽ, गुरुजी हमरा नहि यऽ। चेला के कहियो जे बौआ एहन काज कर, माला जप, ओकरे कहते हमरा फुर्सते नहीं। यदि गुरु के बात के अपमान करे, अनादर करे, तकरा चेला नहीं बनाबी। जन्मे जगे एहि तरह के उपदेश व्यास जी दऽ रहल छथिन। कहै छथिन, एकर विपरीत महाराजा दशरथो जग केने रहथिन। महाराज दशरथ सेहो जग केने रहथिन, पुत्र कामेष्टि यज्ञ। जग के आचार्य के मन में कोनो भेद नहीं रहे। जे श्रृंगी ऋषि गुरु वशिष्ठ बोलावा, अपुत्र कामेष्ट शुभ यज्ञ करावा। नहीं तो ओहि यज्ञ के आचार्य के मन में रहे, नहीं दशरथ जी के मन में कोनो विकार रहे, ताहि लऽ कऽ दशरथ जी के यज्ञ सफल भेलै। और एक स्थान पर चारि भगवत स्वरूप पुत्र राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के प्रकट भेलनि हँ। जन्मे जय प्रश्न केलखिन हँ व्यास जी से भगवान नारायण के कोन प्रकार अंबिकाई करी। व्यास जी कहै छथिन, हे राजन, भगवान विष्णु भगवती अंबिका के लेल सांगो पांग यज्ञ केलखिन। जखन भगवती अपन विग्रह श्री से तीन शक्ति प्रकट केलखिन, जखन वो महामाया आदि शक्ति अपना ही विग्रह से तीन गो शक्ति के प्रकट केलखिन, ब्रह्मा विष्णु और तेसर बाबा, हाँ सुतै नहीं ने छियै, ब्रह्मा विष्णु और महेश तीन शक्ति के प्रकट केलखिन। वो तीनों शक्ति ब्रह्मा विष्णु महेश के रूप में व्यक्त केलखिन। विष्णु भगवान आधार शक्ति पृथ्वी के प्रकट केलखिन, शेष के मस्तक धारण केलखिन, भूमि के संतुलित क क विशाल पर्वत स्थापित केलखिन। एहि लेल पर्वत के नाम महीधर सेहो छियै। ब्रह्मा जी सृष्टि के प्रारंभ केलखिन। सृष्टि में मरीचि, अत्रि, नारद आदि 10टा मानस पुत्र के प्राप्त भेलनि। जैसे देवता, दानव, मनुष्य, पशु, पक्षी की सृष्टि भेलै। कश्यप जी के पत्नी से गाछ वृक्ष, सांप के, पशु पक्षी के उत्पत्ति भेलै है कश्यप के पत्नी से। ब्रह्मा के दहिना भाग से मनु महाराज के जन्म भेलै आ बामा भाग से शत्रुपा के जन्म भेलै। और मनु महाराज लग से ई मानवी सृष्टि चलल। मैथुन क्रिया सृष्टि जे भेलै, स्त्री पुरुष के मिल के जे सृष्टि शुरू भेलै से मनु महाराज लग से। पहला मान मनुर्भव जे मनुस्मृति के लिखने छथिन। फेर सृष्टि के विचार विस्तार केलखिन हँ। भगवान विष्णु देवी लक्ष्मी के संगे वैकुंठ में रह लगला। भगवती उमा संगे महादेव कैलाश पर्वत पे रह लगलखिन। समेरु शिखर पर दिव्य ब्रह्मलोक बसेलखिन ब्रह्मा जी। एक बेर देवराज इंद्र द्वारा दुर्वासा ऋषि के अवहेलना भेलनि हँ, जे कारण इंद्र के राजगद्दी जा लगलनि, श्रीहीन भऽ गेलखिन। तखन भगवान नारायण के आज्ञा से देवता और दैत्य मिलके समुद्र मंथन केलखिन। समुद्र मंथन प्रारंभ भेलनि। बासुकी नाग के रस्सी बनले आ मंदराचल पर्वत के रस्सी रे बनायल गेलनि, पर्वत बनायल गेल, मथानी बनायल गेलनि। समुद्र मंथन प्रारंभ भेल। अब समुद्र मंदराचल समुद्र में डूबऽ लागल। तखन भगवान कच्छप रूप के धारण केलखिन। बोलिए कच्छप भगवान की जय। ताहि लऽ कऽ कछुओ भगवान छियै, लोक कछुआ के मारि के खाइया। सुगरो भगवान छियै, नेपाले में अवतार लेने छथिन, बड़ा क्षेत्र हमसब कथा केने छियै ओहि एरिया में, चतरा में केने छियै, मधुबन में केने छियै, रामधुनी में केने छियै। ताहि लऽ कऽ ओ बड़ा भगवान सुगर के रूप में ओहो नहि मारि के खाना चाही। मंदराचल के अपन पीठ धारण केलखिन, समुद्र मंथन प्रारंभ भेल। ओहि समुद्र मंथन से सर्वप्रथम सबसे पहिने विष निकल कालकूट। कहलखिन के पीमा कालकूट जहर के पीबे बताओ त? एकोटा देवता हाथ उठबै वाला या दैत नहीं तैयार भेल। कहलखिन हम नहीं पीब जहर। अगर अहाँ सबके कहि देत जे एगो चूहा मरे वाला चूहा मरे वाला गोटी खा लिए तऽ खेबै? खेबै नहीं खेबै। केओ नहीं तैयार भेलखिन तऽ महादेव कहलखिन लो हम तैयार छी। महादेव ओ विष के पी लेलखिन। महादेव के कंठ नीला पड़ गेलनि, जैसे महादेव के नाम नीलकंठ पड़लनि। बोले नीलकंठ महादेव की जय। पुनः समुद्र के मंथन भेलै, कामधेनु ज्ञान निकललै जे ऋषि के देल गेलै। उच्चे श्रवा घोड़ा निकलल, एरावत हाथी निकललै, अप्सरा निकललै, कौस्तुभ मणि निकललै, कल्प वृक्ष परिजात प्रकट भेलै। अंत में साक्षात भगवान धन्वंतरी के अवतार में अमृत कलश लऽ के प्रकट भेलै। अमृत आब अमृत के लऽ के लड़ाई, हम पीबै तऽ हम पीबै, जहर पीबै लए केओ नहि तैयार, लेकिन अमृत लेल सब तैयार। तखन भगवान भगवती महामाया मोहनी के रूप धारण केलखिन हँ। बोलिए मोहनी भगवान की जय। और अमृत के वितरण केलखिन हँ। देवता विधिवत अवतार लऽ कऽ सृष्टि के संचालन केलखिन। एक दिन अचानक भगवान नारायण के मणिद्वीप के स्मरण भेलै। मणिद्वीप में जतऽ भगवती रहै छथिन, भगवती कतऽ रहै छथिन? मणिद्वीप में। भगवती अंबिका के दिलहा मंत्र और शक्ति से प्रभु के मन में अंबिका जग करे के संकल्प एलनि। से भगवती के स्मरण केलखिन, प्रसन्न केलखिन, अंबिका जग केला, जाहिमे ब्रह्मा विष्णु ब्रह्मा शिव इंद्र वामदेव बृहस्पति के आवाहन केलखिन, सबसे परामर्श लेलखिन। सुंदर जग शुरू भेलै, आहुति पड़ल, विशाल वेदी के निर्माण भेलै, ब्राह्मण सुंदर मधुर स्वर में मंत्र पढ़लखिन हँ। जग मंडप में बीज मंत्र के पश्चात भगवती प्रसन्न भऽ गेलखिन। एकटा आकाशवाणी भेलै, हे भगवान विष्णु, ऐसे देवता अहाँ के पूजा करत। जाओ, अहाँ हमर यज्ञ केलहुँ, हम आशीर्वाद दै छी जतेक देवता य ओ भगवान विष्णु के आराधना करती और अहाँ के पूजा हैत। सब देवता में सबसे पैघ उत्तम स्थान, श्रेष्ठ स्थान जे रहते वो भगवान विष्णु के रहते। और हे विष्णु, हमर कृपा से अहाँ जखन जखन एहि धरती पर पाप बढ़ते, अधर्म हेतै, अत्याचार हेतै, तखन तखन अहाँ विविध रूप में अनेक नाम में अवतार लऽ कऽ एहि धरती के पर से पापक बोझ उतारब। कखनो राम के रूप में, कखनो कृष्ण के रूप में, कखनो नरसिंह के रूप में, कखनो कपिल के रूप में, अनेक रूप में अवतार लेब। जब जब होई धर्म की हानि, बाडे असुर अधम अभिमानी, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरई कृपा निधि सजन पीरा। आकाशवाणी शांत भेल और यज्ञ धर्म के पूर्णाहुति कऽ के सब देवता अपना अपना स्थान पे चले गेल। बोले जगजननी जगदम्बा माता की जय। जन्मे जय कहै छथिन व्यास जी, हे व्यास जी, भगवती के एहन कोन महिमा यऽ जे साक्षात भगवान हरि हुनकर आराधना करै छथिन। भगवानो देवतो सब ओहि भगवती के नाम लैया, पूजा करैया। कोन एहन गुण छै? व्यास जी कहै छथिन, हे राजन, यह प्रश्न एक बेर देवता भगवती के प्रति केने रहथिन। हे महादेवी, अहाँ के छी? भगवती से एक बेरी देवता पूछने रहते, हे महामाया, हे भगवती, अहाँ के छी? अहाँ के स्वरूप केहन यऽ? भगवती कहै छथिन, हे देवता लोकनि, सुनू, हम ही ब्रह्म स्वरूप छी, हम ही प्रकृति स्वरूप छी। अब पुरुष ई संसार हमर द्वारा निर्मित यऽ। ई दुनिया जे छै, ई भगवती के द्वारा निर्माण कयल छै। ई ब्रह्मादिक देवता हमर स्वरूप यऽ, ब्रह्मा भी हमर स्वरूप यऽ। हे राजन, माता भगवती आदि शक्ति, इनकर विभिन्न स्वरूप सर्वव्यापी यऽ, साक्षात दया के मूर्ति छथिन। देवी महात्मा के संबंधित राजा ध्रुव संधि के कथा अबै छै। व्यास जी कहि रहल छथिन जनमे जय के, हे जनमे जय, सुनू, ध्रुव संधि नामक एगो कुशल राजा रहे। जे राजा के की नाम रहे? ध्रुव संधि। कौशल देश के राजा रहे। ओ राजा बहुत पराक्रमी, बहुत वीरता। अयोध्या ओहि राजा के राजधानी रहे। एहि राजा के प्रशासन चारों वर्ण में धर्म पूर्वक रहे, जीवन निर्वाह करै छलखिन। ओ राजा धर्म पूर्वक निर्वाह करै छलखिन जीवन। दुष्ट के प्रवेश उनकर राज में नहीं रहे। ओहि राजा के राज में चोर नहीं होवे, बेमान नहीं होवे। इनकर रानी के नाम रहे मनोरमा और लीलावती। एक कौशल देश के राजा के, ध्रुव संधि राजा के दूगो पत्नी, दूगो कन्या। एगो कन्या के नाम मनोरमा और एकटा कन्या के नाम लीलावती। लोग एकटा कन्या में तबाह भ जाइए, एकटा कन्या के डिमांड नहीं पूरा कऽ पबैया, एकटा कन्या के पेट भरे के लेल दुबई, कतार, मलेशिया, सऊदी कतऽ कतऽ बौआइया। आ दूटा विवाह करबै तऽ देहो के नहि बेचऽ पड़त। ताहि लऽ कऽ ओ राजा महाराजा करै छलै, अहाँ सब नहि सोचब। अया हमर अनिल जी दूटा बियाह कऽ कऽ देखै छियै गामे गाम बौआइ छै। बोले जननी जगदम्बा की जय। ई कौशल देश के जे राजा छथिन, ई कौशल देश के राजा के दूगो पत्नी छै बाबा। मनोरमा के एगो पुत्र भेलनि। रानी मनोरमा के एगो पुत्र भेलनि, जिनकर नाम छियनि सुदर्शन। की नाम छियै? सुदर्शन। मनोरमा के बेटा सुदर्शन। आ लीलावती के एगो बेटा भेलै सेहो। लीलावती के बेटा के नाम छियै शत्रुजित। शत्रु, हाँ, अंतिम दिन पूछब बाबा कोन कोन याद रखने छियै, आ नहीं याद रहत तऽ बुझि रखियौ की हाल है। राजा अपन दुनू पुत्र के बड़ा प्रेम करै छलखिन, एक समान प्रेम करै छलखिन। एक बेर ध्रुव संधि सेना लऽ कऽ शिकार करऽ गेलखिन। शिकार करैत करैत घनघोर जंगल में चलि गेलखिन राजा ध्रुव संधि। घनघोर जंगल में गेलखिन, अचानक ओहि झाड़ी में एकटा शेर निकल। शिकार करे जे गेलखिन जंगल में, झाड़ी में से एकटा शेर सामने आबि गेल। राजा अपन बाण से शेर पे आक्रमण को देलखिन। शेर घायल भ गेलै, किंतु शेर भी अपन नख से, शेर जे छै मरितो मरितो अहाँके वार करबे करत। शेर के जे बाण लागल रहे, शेर ओहि ध्रुव संधि राजा के ऊपर दौड़ले आ राजा के अंग के चीर फाड़ि देलकै, विदीर्ण कऽ देलकै। परिणाम स्वरूप राजा आ शेर दुनू मरि गेलै। ओ ध्रुव संधि राजो मरि गेलै आ शेरो मरि गेलै, दोनों के मरला। अयोध्या में जाकर अंतिम संस्कार भेल राजा के। राजगद्दी के अधिकारी बड़ा बेटा हुई, एहि सबके इच्छा रहे जे बड़ी रानी जे मनोरमा छथिन, मनोरमा के बेटा सुदर्शन जे छथिन, ओ सुदर्शन ही राजा बनाए। लेकिन छोटकी रानी जे रहती लीलावती, हुनकर इच्छा रहनि हमर बेटा राजा बने, हमर बेटा राजगद्दी पे बैसा। युधाजित विरोध केलखिन। बड़ी रानी अपन पिता कलिंग देश के राजा वीरसेन और अपन दौहित्र सुदर्शन के राजा बनबे के बल दिलखिन। युधाजित अपन शक्तिशाली रहे, ओ सेना लऽ के एलखिन, हुनका मनेबाक रहे जे ज्यादा बलवान हुआ ओ राजा बनायल जाय। दोहित शत्रुजित, दोहित जे रहे शत्रुजित ज्यादा श्रेष्ठ रहे। विवाह विवाद बढ़ि गेलै, युद्ध प्रारंभ हो गेलै। दुनू भाइये में हम राजा बनब तो हम बनब, जाहिमे वीर सेन वीर गति के प्राप्त भेलखिन। रानी मनोरमा विचार केलखिन, युधाजित और हुनकर दोनों पुत्र दोनों के वध कऽ देतनि। महामंत्री परामर्श कऽ के मनोरमा एगो दासी, मंत्री विदबल और अपन पुत्र सहित राज के छोड़ दिलखिन जे हम नहीं चाहे छियै जे राज कारण किनको बेटा मरे, केओ विधवा होय, हमरा नहि एहन राज चाही। अपन पुत्र के संग में लऽ के रानी मनोरमा घर से निकल गेल। भरद्वाज मुनि के आश्रम में प्रयाग ओहिठाम रह लगलखिन एकटा रानी अपन बच्चा के। युद्ध समाप्त के बाद राजा युधाजित सुदर्शन के बहुत तकलखिन, लेकिन रानी मनोरमा और सुदर्शन के नहीं तक सकल। जखन पता चललनि सुदर्शन और हुनकर मां मनोरमा दोनों निकल गेलखिन घर से, भरद्वाज ऋषि के आश्रम में जीवन व्यतीत कऽ रहल छथि। तखन युधाजी सेना लऽ कऽ जा रहल छथिन। सेना लऽ के प्रयाग में एलखिन। रानी मनोरमा के जखन पता चलल, रानी मनोरमा विलाप करे लगलखिन। लोग एतेक बाप बाप करैया, हमर मकान, हमर बेटा, हमर संपत्ति, लेकिन एहि संपत्ति के कारण ककरो सुहाग चलि जाइ छै, ककरो बेटा चलि जाइ छै। ई संपत्ति एहिठाम रहि जाइ छै। जे संपत्ति के, जे जमीन के अहाँ अपन जमीन कहै छियै, जे घर कहै छियै, कभी अहाँ विचार करबै, भगवती यदि ई दुनिया नहि बनेबतथिन तऽ जमीन कतऽ? ई जमीन ककर छियै जे अहाँ लड़ै छियै? तोहर छियौ जे तू ककरो मारि रहल छी? लोक कहिया हमरा एतेक जमीन, एतेक पैसा वाला छी किया? ई दुनिया में ई शरीरो अहाँके अपन नहीं छी। शरीर एहिठाम राखल रहै छै और ई प्राण चलि जाइ छै। एहि शरीरो के चलबै वाला अंदर में छै। जे दिन ओ चलबै वाला एहि शरीर में से निकलि जाइ छै, ताहि दिन ई शरीर रखले रहै छै, लेकिन ओ शरीर कोनो काज के नहीं। जेना गाड़ी में जाबे ड्राइवर नहीं बैसते तो गाड़ी कोनो काज के नहीं, तेना इस शरीर में आत्मा छे एकर ड्राइवर। किया हम ककरो से बैर ले एहि धन के लेल, एहि राज के लेल? केओ कनि बेसिए लऽ लेलकै तऽ की भऽ गेलै? अहाँके भाग में जे रहत ने से कतौ नहीं रुकते, वो भागि के एतै। आ ताहि लेल हम भाय के मारि दी, भाय के अलग कऽ दी, ई प्रेम छियै? अच्छा, दू भाई के के छी, कनि हाथ उठाउ तऽ, जे सब दू भैयारी छियै। दू भैयारी वाला सबके सब छी, हाथ उठाओ। उठबै छै जे किछु कहि नहि दिया पंडीजी बुझै छै। लेकिन देखियौ ई कलयुग भाय भाय के अलग कऽ दै छै। जे घर में एकता नहि छै, जे घर में प्रेम नहि छै, ओहि घर में भगवतियो नहि जाइ छै। सब संगे रहि के आइ कतेक नीक लगै छै, पूरा गांव के लोग हिनका दुआरि पर बैसल छै। भगवान से कहू, हे भगवान, हमर एहन परिवार हुए, हम सब हंसी खुशी संगे रही। लेकिन लोग ई नहि जनैया। ऐ खूब कन लगलखिन रानी मनोरमा भरद्वाज मुनि के पास। हे ऋषि, अहाँ युद्धाजित से हमर रक्षा करू। मनोरमा कह लगलखिन, कला पर भरद्वाज मुनि युधाजित के पास एलखिन। युधाजित के समझलखिन, अहाँ अपन नगर लौट जाओ। मनोरमा और हुनकर बेटा सुदर्शन अहाँ संगे नहीं जात अयोध्या, अहाँ चलि जाओ घर। युधाजित कहै छथिन, हे मुनिवर, अहाँ जिद छोड़ू, हम जबरदस्ती अयोध्या लऽ जेबै। भरद्वाज नयस यदि शक्तिस्ते बलेन ममाश्रमा। भरद्वाज मुनि कहै छथिन, राजन, यदि अहाँ में शक्ति यऽ तऽ लऽ कऽ देखा दिअ, लऽ कऽ जाके देखा दिअ रानी के और रानी के बेटा के। युधाजीत अपन सेना के संगे परामर्श को देलखिन। प्रधानमंत्री से कहलखिन, साहसम न कर्तव्यम श्रुतम राजन मुनुर्वच। हे राजन, एहन दुस्साहस नहीं करना चाहिए। अपने आप भरद्वाज मुनि के वचन सुनो। संत से बैर करे के परिणाम अच्छा नहीं हुई छै। ब्राह्मण से बैर केनाइ ठीक नहीं छै, गुरु से बैर केनाइ ठीक नहीं छै, डॉक्टर से बैर केनाइ ठीक नहीं छै, और हजाम जे दाढ़ी बनेबैया ओकरो से बैर केनाइ ठीक नहीं छै। नहीं तऽ रेजर चलबै का गाल पर तऽ चला देत गर्दने में। तऽ कहै छथिन, गुरु से संत सबसे बैर नहि करक चाही, ओकर परिणाम ठीक नहि होइ छै। पूर्व काल में हे महाराज, विश्वामित्र के वशिष्ठ जी से परास्त हेबऽ पड़लनि। हे राजन, तपस्वी के संगे जे युद्ध करैया ओकर कुल विनाश भऽ जाइ छै। कुल नाश करम नूनम ताप से संयोरम। तपसी पुरुष संगे यदि अहाँ युद्ध करबै, लड़बै, बाबा कुल विनाश भऽ जाइ छै। रहन कुल में रावण हारा, केओ कने वाला नहि रहै छै। आ परिणाम देखबाक यऽ तऽ देख लियौ रावण के। राम कथी रहे? तपस्वी रहे। आ जे तपस्वी संगे युद्ध करैया लड़ैया, ओकरा कुल में कियो पिंडदानो करे वाला नहीं रही छै। मंत्री के बात मान के युधाजित भरद्वाज मुनि के प्रणाम कऽ के अपन घर गेलखिन। एक दिन सुदर्शन विद्दल मंत्री के गोद में बैसल रहथिन। मनोरमा के जे बेटा रहे सुदर्शन, वो मंत्री के कोरा में बैसल रहे। राजा महाराजा के मंत्री होइ ने। कोनो बच्चा विद्दल के कलिप शब्द कह के पुकारलखिन। अनजाना में सुदर्शन बार बार कली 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 उच्चारण करऽ लगलखिन। भरद्वाज मुनि 11 वर्ष के अवस्था में सुदर्शन के उपनयन करेलखिन, जनेऊ पहिरेलखिन और धनुर्वेद नीति शास्त्र के शिक्षा देलखिन, वेद सिखेलखिन। ओ बालक बीज मंत्र के प्रभाव से जे मनोरमा के बेटा रहथिन, की नाम रहे? सुदर्शन, जे भरद्वाज मुनि के आश्रम में रहते, जिनका राजगद्दी मिले वाला रहे, लड़े भऽ गेलै, ओ भरद्वाज मुनि के आश्रम में। ओ मनोरमा के बेटा सुदर्शन भगवती के जे बीज मंत्र ओ जपलखिन, एहि मंत्र जाप के प्रभाव से भगवती साक्षात सामने प्रकट भ के दर्शन देलखिन। बोलिए जगत जननी जगदम्बा की जय। तैं कैची बाट अहाँके, तकै छी बाट अहाँके, दर्शन दिय मैया। बोली जगत जननी जगदम्बा की। सब आदमी थोपड़ी बजा के मीठ मीठ हमरा संगे संगे गए। हे शेरो वाली, शेरो वाली, शेरो वाली, शेरो वाली, तकै छी बाट के, तकै छी बाट के, दर्शन दिय मैया। उठबियौ तऽ सब आदमी दुनू हाथ। किनका किनका भगवती सुंदर सुंदर दुनू हाथ देने छथिन? जेकर हाथ सुंदर हाथ वएह उठाए, जकर टेढ़ बोकला है से नहीं उठाए। तो जिनकर जिनकर हाथ टेढ़ बोखला है से नीचा में राखब, आ जिनकर जिनकर हाथ सुंदर है तो सखी सहेली के कहुनी लके एना के मारि देबै जे नहीं उठेतै। जे दुनू हाथ नहीं उठेतै से चोर हेतै भगवती के दरबार में। बोली जगत जननी जगदम्बा की। और थोपड़ी के संगे ओ शेरो वाली, ओ जोता वाली, ओ शेरो वाली, ओ जोता वाली, बाट अहाँके। तकै छी बाट अहाँके, दर्शन दिया मैया। अभी हमरा संगे अहाँ सब कहियो, हे शेरोवाली हे जोतावाली, शेरोवाली हे जोतावाली। आहा बिन माँ किछु ने सुझाइए ई कठिन संसार में। आहा बिन मैया किछु ने सुझाइए ई कठिन संसार में। कहिया तक माँ जचना देबैये ई निर्धन लाचार के। आस हमर माँ पूर्ण करू दर्शन दियम्बे। शेरो वाली सब आदमी के कह के छै, हे शेरो वाली जोतावाली, शेरो वाली जोतावाली, तकै छी बाट अहाँके। जैन विधि ने पूजा के हम बालक हम नादान छी। जैन विधि ने पूजा के हम बालक हम नादान छी। पाप अगर भेल क्षमा करू हे जननी, ओही के संतान छी। लिया शरण में अपने चरण में, लिया शरण में अपने चरण में, दर्शन दियम्बे। ओ शेरो वाली ओ जोता वाली, ओ शेरो वाली ओ जोता वाली। नहीं किछु हमर ऐ दुनिया में, जीवन अछि वीरानिये। नहीं किछु हमर ऐ दुनिया में, शरीर में जाने ने हमरा दिया ने आराम ये। आस हमर मैया पूर्ण करो दर्शन दियम्बे। एहि बेर नहि, हम नहि कहबै, अहाँ सब कहबै। की कहबै? हाँ, लेकिन सबको ताली बजा कर ताल में ताल दऽ हे शेरो वाली, हे शेरो वाली, हे मेरो। तकै छी बाट अहाँके, तकै छी बाट अहाँके, दर्शन दिय मैया। याद भेलै ने? भेलै। हो शेरो वाली, हो जोता वाली, हो शेरो वाली, हो जोता वाली। एक बेर सब आदमी एना के हाथ करिए तो मैया तरफ। हमरा नहीं देखऽ के छै, माता रानी के देखऽ के छै। सब आदमी, सब आदमी एना के। एहिमे जे पढ़ऽ लिखऽ वाला भाई बहन छी से हाथ ऊपर करियौ तऽ, जे सब पढ़ै छी स्कूल में। हाँ, जिनका सबके विद्या चाही ओ माता रानी के तरफ हाथ एना के करियौ। आ हमर दाई सब तऽ लिखल पढ़ल छथिन ने, हमर मैया सब। सब आदमी एनी माता के तरफ हाथ पर एना कर आ कहियौ, तकै छी बाट अहाँके, ओ ओ ओ, तकै छी बाट अहाँके, दर्शन दिय मैया। हम नहि कहबै, अहाँ सब कहबै। ओ शेर वाली, ओ जोता वाली, ओ शेरो वाली, ओ जोता वाली। जगजननी जगदम्बा माता की जय हो। अहाँ बिन माँ किछु ने सुझैये ई कठिन संसार में। अहाँ बिन माँ किछु ने सुझैये ई कठिन संसार में। कहिया तक माँ जचना देबैये ई निर्धन बेकार के। आस हमर मैया पूर्ण करो दर्शन दिय मैया। हमर बाबा सुति रहलखिन कि जगले छै? ब्याजी बाबा सुतल छथिन कि जगले छथिन, जगले छथिन। जगले छथिन सएह। हो शेरो वाली, हो जोता वाली, हो शेरो वाली, हो जोता वाली। नहीं करोगे माँ की भजन, अंत अंत पछताओगे। उस मालिक के पास वो बंदे क्या मुख लेके जाओगे तकै छी बाट अहाँके तकै छी बाट अहाँके दर्शन दियम्बे ओ शेरोवाली ओ जोतावाली ओ शेरोवाली ओ जोतावाली ओ शेरोवाली ओ जोतावाली ओ शेरोवाली ओ जोतावाली ओ शेरोवाली ओ जोतावाली। बोली जगत जननी जगदम्बा जय। बोलिए जगत जननी जगदम्बा की जय। भगवती की कृपा मनोरमा और सुदर्शन पे भेलनि। भगवती दर्शन दिलखिन हँ। शशिकला काशी नरेश सुबाहु के कन्या छथिन। काशी के एगो राजा छथिन जिनकर नाम छिन सुबाहु। हाँ, हुनकर पुत्री के नाम छियनि शशिकला। एक बेर वो अपना सखी से सुनलखिन वन में सर्वगुण निधान एगो राजकुमार रही है। शशिकला जखन सखी से सुदर्शन जी के बारे में सुनलखिन, विषय में सुनलखिन, तऽ मने मन इच्छा भेलनि हम सुदर्शन जी से विवाह करते। सुबाहु के पुत्री शशिकला के मन में इच्छा उत्पन्न भेलनि। ओही राति भगवती जगदम्बा शशिकला के स्वप्न में आबि के बतलखिन। सपना में भगवती बतलखिन जे सुदर्शन के अहाँ पति बनेबऽ चाहै छी ओ सुदर्शन हमर भक्त यऽ। भगवती कहै छथिन यदि अहाँ सुदर्शन के पति बनेबऽ चाहै छी तऽ हमरा प्रसन्न करू, आशीर्वाद यऽ अहाँके जे विवाह हैत मनोरमा के पुत्र सुदर्शन से। प्रातः काल शशिकला अपना सहेली संगे जंगल एलखिन। जंगल में रास्ता में एगो ब्राह्मण मिललै शशिकला के। शशिकला राजकुमारी ब्राह्मण से पूछे छथिन, हे ब्राह्मण देवता, ई जंगल में ई वन में के रहैया, के निवास करैया? ब्राह्मण कहै छथिन एतऽ पास में गंगा मैया छै, अरे गंगा मैया के तट पे भारद्वाज ऋषि के आश्रम यऽ। ओ अपना शिष्य संगे चेला संगे रहै छथि। शशिकला ब्राह्मण से पुछलखिन, ओतऽ एगो बड़ा दर्शनीय सुंदर के य सुनै छी हम लोग के मुहे जे भारद्वाज जी के आश्रम पर एकटा सुंदर राजकुमार रहै छी, अहाँ चिन्है छी? ब्राह्मण कहै छथिन, देवी, ओ जे राजकुमार छी सुदर्शन, ओ परम प्रतापी अवध के राजा अयोध्या नरेश दिवंगत राजा ध्रुव संधि के पुत्र छिए, जिनकर नाम छिए सुदर्शन। शशिकला ओहि ब्राह्मण के कहै छथिन, ओ हमर पति बने योग्य छथि? कहलखिन, सब गुण से संपन्न, योग्यता से संपन्न अछि। शशिकला कहै छथिन, राति में हम एगो सपना देख, स्वप्न में एगो सुंदर पुरुष के देखलहुं। ओ पुरुष काशी के अयोध्या के राजा ध्रुव संधि के पुत्र सुदर्शन छिए। सुदर्शन भगवती के बीज मंत्र कलिंग के जप करिया। शशिकला विवाह के योग्य भ गेलखिन। राजा सुबाहु ई बात चिन्ह लेलखिन, हमर बेटी सुदर्शन के अपन इच्छा से पति मान रहल यऽ। राजा सुबाहु बड़ा बड़ा विद्वान के बजलखिन, परामर्श, स्वयंवर रचलखिन सुबाहु। काशी के राजा छथिन सुबाहु, आब हुनको बेटी के विवाह तो एना हेतै, राजा के बेटी के विवाह। स्वयंवर रचलखिन, विभिन्न देश के राजा के सूचना देलखिन। एहि प्रकार संपूर्ण सामग्री जुटा लेलखिन। सुंदर नेत्र वाली शशिकला दुखी हो गेलखिन। हम विवाह करऽ चाहै छी सुदर्शन से और हमर पिता हमर विवाह के लेल स्वयंवर रचै। अपना सखी से कहै छथिन, अहीं किछु बताओ। एकांत में जाकर अहाँ हमरा माँ के कहि दियौ जे हम मने मन ध्रुव संधि राजा जे अयोध्या के छथिन, हुनकर जे पुत्र छनि सुदर्शन, जे भरद्वाज मुनि के आश्रम पे रहै छथिन, हुनका हम पति मानि चुकल छियै। सुदर्शन के अतिरिक्त दोसर कतबो सुंदर राजकुमार यदि हमरा लेल हमर पिता आनत, तिनका से हम विवाह नहीं करब। किया नहीं करब? हमरा स्वप्न में भगवती ही कहने या, हे शशिकला, अहाँ के योग जे पति य ओ सुदर्शन य, अहाँ हुनका से विवाह करू। व्यास जी ई कथा जन्मे के सुना रहल छथिन। एक के बाद मृदभाषी सखी शशिकला के माता विदर्भ सुता के पास जाके सब बात बतलखिन। माता मर्यादा के बात कह के शशिकला के रोके के प्रयास केलखिन। बेटी, अहाँ के पिता राजा छी सुबाहु, काशी के नरेश, पूरा लोग अहाँ के पिता के इज्जत करैया, सम्मान करैया, और अहाँ जे जाके दोसर अपना इच्छा से विवाह करब तो पिता के इज्जत चलि जायत। समझेलखिन महाराज सुबाहु, समझेलखिन। ओ राज राज से निकल गेलखिन। सुबाहु के जदिन बेटी, जिनका अहाँ पति बनेबऽ चाहै छी ओ राजा के बेटा छलखिन, लेकिन हुनका राज से निकालि देल गेलनि। एखन ओ निर्धन छथिन, एखन ओ भरद्वाज मुनि के आश्रम में रह के अपन गुजारा करैया। ओ दोसर जगह अपन पेट भरैया तऽ अहाँके पेट कतऽ से भरि पायत? शशिकला कहै छथिन, हे पिताजी, हे माता, हमरा भूखल भी यदि राखत नहीं वो वनवासी, जेना राम सीता के रखलखिन तेना ओहि वनवासी ध्रुव संधि के पुत्र सुदर्शन संगे जीवन बिता ले, लेकिन विवाह करब हम सुदर्शन संगे। पूर्व काल में सरयाती के आज्ञा से उनकर पतिव्रता पुत्री सुकन्या चमन मुनि के पास जाकर उनकर सेवा के पे रहथिन। सरयाती बचने नेब सुकन्या चौपति व्रता। यदि पत्नी पतिव्रता हेथिन तो पति के मंजिल तक पहुंचा दै छथिन। जेना सुकन्या अंधा पति के सेवा केलखिन और चमन ऋषि के आंख में रोशनी, पति के आन्हर के रोशनी दिलखिन, तेना हम पति के सेवा करब। पति के सेवा, सास ससुर के सेवा केला से स्त्री स्वर्ग जाइए। ताहिमे काल्हि रहे करवा चौथ ने, हैं के सब करवा चौथ केने रहो? पति के 2 दिन बड़ा प्रेम से पूजा करैया। एक दिन कहै छथिन, जाबे अहाँके मुँह नहि देखबै हम ताबे हम पानिओ नहि पीबै। बाहरे जाबे पति के मुँह नहि देखतै ताबे पानिओ नहि पीतै, आ दोसर दिन ओ पति पानि मंगतै तऽ पानिओ नहि देतै, गारि देतै। एहन व्रत कऽ के की फायदा? एक दिन हम व्रत करबै तऽ जाबे पति के मुंह नहि देखबै ताबे पानिओ नहि पीबै, आ दोसर दिन वएह पति पानि मंगत तऽ लाठी लऽ के छुटबै। ई व्रत छियै? मन क्रम वचन से पति के सेवा करू। कहलखिन, हम जे स्त्री पति के सेवा करैया, सास ससुर से लड़ाई करैया, झगड़ा करैया, के सब झगड़ै छियै? कनि हाथ उठाउ तऽ। एकोटा नहि एहिमे। बड़ा ज्ञानी छी अहाँ सब। आ काल्हि एखन ओहि कोन से आवाज अबै छलै गे तोरा बेटा के खेबो। वाह, काल्हि ओहि कोन में आवाज होइ छलै गे तोरा बेटा के खेबो। कहू ई सब बाजल करी। अहाँके सास सेवा, ससुर सेवा, गुरु सेवा, पति सेवा से आदमी स्वर्ग मोक्ष के प्राप्ति करैया। अपन पति के लेल कपट रहित व्यवहार स्त्री के लेल निश्चित रूप से सुखदायक यह। माँ भगवती सुदर्शन से विवाह करे के लेल हमरा स्वप्न में आयल। हम कोनो दोसर से विवाह नहीं करब। स्वयंवर के दिन नजदीक आबि गेलै, हम विवाह करब तऽ सुदर्शन से। राजकुमारी ब्राह्मण के द्वारा सुदर्शन के पत्र लिखलखिन हन, प्रेम पत्र, लव लेटर, जे हम अहाँ से प्रेम करै छी। सुदर्शन लग पत्र भेजलखिन। सुदर्शन जखन स्वयंवर में जाके तैयारी करे लगलखिन तऽ माँ दुखी भऽ गेलखिन। माँ मनोरमा, माँ मनोरमा कहै छथिन, बेटा, ओहि स्वयंवर में बहुत तरह के राजा एथिन और वो सब दुर्बुद्धि युधाजित सेहो एते। अहाँ ओतऽ जायब तऽ हमर दिल घबरा रहल यऽ बेटा। स्वयंवर में अहाँ जेबै तऽ अहाँके केओ मारि देत। अहाँ नहि जाउ बेटा, अहाँके केओ मारि देत तऽ अहाँके माँ कोना रहत? अहाँ नहि जाउ। सुदर्शन कहै छथिन, माँ, विधि का विधान जान हानि लाभ सही। विधि के विधान केओ नहि टलि सकैया। जे दिन आएगा बुलावा तो जाना पड़ेगा। जे दिन टिकट कटि जेतै हरिहरपुरवासी, ओहि दिन केओ नहि रोकि पायत। एक दिन जाइए पड़तै। विधि के विधान के क्यों नहीं टेल। और जन्म और मृत्यु जे छी ध्रुव सत्य, एकरा क्यों टेल सकै? और यो माँ, हम अपना मोने नहीं जाइ छी, हमरा ओ भगवती कहने ये। भगवती हमरा वचन देने ये, जाओ, ताहि लऽ कऽ हम जाइ छी। यदि माँ के इएह इच्छा हेतनि ओहि जगदम्बा के जे हमर बेटा मरि जाय, ई सुदर्शन मरै लेल तैयार छै। और हमरा विश्वास है माँ के कृपा से अच्छा ही है। मैया हे सुनियो हमर विपतिया, माँ हम कोना रहबै हे, कोना रहबै हे मैया, माँ कोना रहबै हे मैया हे। आ जे सब अपन अपन दुखड़ा मैया के सुनेबो चाही जो ताली बजा के कहबै, मैया हे, मैया हे सुनियो हमरे विपतिया, हम कोना कोन रहबै हे मैया, कोन रहबै हे, कोन रहबै हे मैया, कोन रहबै हे मैया, हे सुनियो हमर विपतिया, माँ कोन रहबै हे मैया, हे सुनियो हमर विपतिया, माँ हम कोन रहबै हे। जय हो, बोलो जगदनी जगदम्बा माता की, हरिहरपुर वाली भगवती की। ताली बजाए रहो, हाथ उठाए रहो। निर्धन अज्ञान ज्ञान बनेलो, कनियो ने ज्ञान मदेलो, निर्धन अज्ञान बनेलो, कनियो ने ज्ञान मदेलो, मको ना रहबै हे मैया, हे कोना रहबै हे। बोली जगत जननी जगदम्बा की। न जयकारा में कमजोरी भऽ गेल। बोली जगत जननी जगदम्बा की। एतेक जोर से जयकारा हेबाक चाही जे हम कार्तिक 23 गते से श्रीमद् भागवत कथा करे रूपनी आबि रहल छियै। 23 गते से लऽ के 30 गते तक रूपनी, और कार्तिक 16 गते से लऽ के 22 गते तक हरिपुर कुशहा लहान के पास, 16 गते से लऽ के 22 गते तक हरिपुर कुशहा में, और 9 गते से लऽ के 15 गते तक रहबे फुलवरिया डंगराही सप्तरी में। यानी एक महीना एतऽ से जेबै, फिर यानी इंडिया 1 गते से 9 गते तक हमर इंडिया में कथा छै। कार्तिक 1 गते से 9 गते इंडिया के बाद एबै तऽ 1 महीना नेपाल में रहबै। तऽ सब जगह अगर आवाज पहुंच जाए, एतेक जोर से जयकारा लगबियौ। रूपनी, हरिपुर, ओहिके बाद में फुलवरिया डंगराही और इंडिया में झंझारपुर के पास रैयाम। बोलिए जगत जननी जगदम्बा माता की जय। मैया है, मैया है सुनियो हमर विपतिया, माँ हमको ना रहबै हे मैया, हे सुनियो हमर विपतिया, माँ हमको ना रहबै हे, माँ कोना रहबै हे मैया, कोना रहबै हे माँ, कोना रहबै हे मैया, कोना रहबै हे मैया, हे सुनियो हमर विपतिया, माँ हम कोना रहबै हे मैया, हे सुनियो हमर विपतिया, माँ हम कोना रहबै हे। दुखीराम बाबा सुनै छथिन कि सुति रहलखिन? और में से देखबे नहि करै छै ने हुनका। हाँ, अहीं पर नजर रहै छै, नजर हटी तऽ दुर्घटना घटी। हम गबैत रहै छै ने, ओ झपकी लैत रहै छथिन। सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना राति में। हम सपना देखली कि बाबा के अंगना में भगवती एलखिन। सब आदमी कनि ताली बजा के भगवती के स्वागत करियौ। तऽ आइना हमसब जखन अबै छलियै तऽ रास्तामे 22 गते के तऽ कथा शुरू भेलै ने। 22 गते के जखन हमसब अबै छलियै तऽ पातोमे रहौं, किएक तऽ हमर दुर्गा पूजामे कथा रहै पातौएमे, डाकनेश्वरी नगर पालिका पातो। जखन हम पातो पहुँचलियै, पान दोकान पर पान खा रहल छलियै, हमर जे नाल पर बैसल छथि तऽ नाल वादक कहलखिन, अहाँ सब पान खाउ, हम 5 मिनटमे अबै छी। हमरा भेल 5 मिनटमे अबै छथिन तऽ सोच करऽ जेथिन। हम कहलियै जाउ। ई अपना तऽ गेबे केलखिन, संगे संगे हमर जे कैमरामैन छथि सुमित जी, तिनको लऽ कऽ चलि गेलै। 10 मिनट भेलै, 20 मिनट भेलै, आधा घंटा भेलै। हम कहलियै एकर 5 मिनट छियै कि 50 मिनट छियै, एखन तक वापिस नहि एलै हौ, कतऽ चलि गेलै? पानो वाला ताबे दोसर के हिनकर हिस्सा के पान खुआ देलकै। हम पुछलियै की भेल, कतऽ चलि गेलियै? कहलखिन नहि बुझलियै व्यास जी, हम सपना देखलियै। कथी? कहलियै सपनामे आयल रहए डाकनी माता, से जेबै गेलहुँ दर्शन करे। हम कहलियै 9 दिनसँ मंदिरमे पूजा केलहुँ हँ, 9 दिनसँ बाप बाप कऽ कऽ मंत्र पढ़लहुँ हँ, कथा केलहुँ हँ, हमरा एको बेर झपकियो में नहीं देखेलक, अहाँके सपने में भगवती आबि गेल बाहरे से। तऽ हिनका सपने में अबै छनि। बोले जगदीश जगदम्बा की। सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना। सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना। आगू आगू भैरव भैया, पाछू पाछू सतोरे बहिनिया। आगू आगू भैरव भैया, पाछू पाछू सतोरे बहिनिया। से मोरा अंगना एलखिन ना, से मोरा अंगना एलखिन ना। आ जे सब मैया के अपना अंगना में ल चला छी, दुनू हाथ ऊपर कऽ के लाज शरम नहीं करत के। दुखी बाबा कहै छलखिन हँ कि आइ नहीं नचै ला केनको। हाँ, बैठले बैठले नचै ला, ठाढ़ भऽ कऽ नहीं नचै ला। खुशी। अच्छा खुशी बाबा, हमरा तऽ नामो बिसरा जाइए, सामने में नहीं ने अबै छथिन। बोले जगत जननी जगदम्बा की। अहाँ सब बैठे के, कियाकि भीड़ काफी भऽ गेलै ने। शोभा लाल। भीड़ काफी भऽ गेलै, धक्का मुक्की करबै ककरो देह पर गिर जेबै, चोट लागि जेतै ने, तऽ लऽ के बैठे के खूब ताली बजबै के छै। बाजू बाजू जगत जननी जगदम्बा की। आ कुर्सी पर जे हमर बाबा सब बैठल छी, अहाँ सब किया मेनुआल छै? ओ पाछू वाला बाबा सब करी दुनू हाथ ऊपर करियौ तऽ। बाजू बाजू जगत जननी जगदम्बा की, व्यास जी भगवान की। आ ताली बजा कर से मोर अंगना एलखिन ना, से एलखिन, से एलखिन दुर्गा महारानी। मोर अंगना एलखिन ना, से एलखिन दुर्गा महारानी। मोर अंगना एलखिन ना। बहलई जे सतेली बियरिया, चमकई छै मैया के चुनरिया। बहलई जे शीतली बियरिया, चमकई छै मैया के चुनरिया। मोरा अंगना एलखिन ना, से मोरा अंगना एलखिन ना। कनी बाबा पाछू पर जे कुर्सी पर बैठल छी हमर बाबा सब, कनी दुनू हाथ ऊपर करियौ। अहाँ सब नहीं करियौ, हमर बाबा सब करथिन। कनी सुंदर सुंदर दुनू हाथ ऊपर करियौ तऽ पाछा से आ ताली बजा कऽ से एलखिन दुर्गा महारानी। राति मोर अंगना एलखिन ना, से एलखिन दुर्गा महारानी। राति मोर अंगना एलखिन ना। केलखिन माँ हलुआ भोजना। देखै छियै आइ हमर जजमान जी हलुआ लगने छथिन भोग में, नहि आइ हलुआ लौलखिन है। कनी एक बेर जजमान जी के लेल जोरदार ताली बजा दियौ जे अहाँ सबके देवी भागवत कथा रस पान करे के सौभाग्य प्राप्त भऽ रहल है। कनी सब आदमी दुनू हाथ ऊपर करियौ तक और ताली के संग। केलखिन माँ हलुआ भोजनवा, देलखिन सपना में दर्शनवा। केलखिन माँ हलुआ भोजनवा, देलखिन माँ सपना दर्शनवा। से मोर अंगना एलखिन ना, से मोर अंगना एलखिन ना। आ जिनका जिनका भगवती के अपना अंगना में लो जब पे ताली बजा के से एलखिन दुर्गा महारानी, से मोर अंगना एलखिन ना, से एलखिन दुर्गा महारानी, से मोर अंगना एलखिन ना। सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, सपना देखलहुँ ना राति हम, सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना, से एलखिन दुर्गा महारानी, राति हम सपना देखलहुँ ना, राति हम सपना देखलहुँ ना, राति हम सपना देखलहुँ ना। बाजू बाजू जगत जननी जगदम्बा की। सुदर्शन अपना माँ के कहै छथिन, माँ हम अपना मोने नहीं जाइ छी, माँ भगवती हमरा कहने छथि जा रहल छी। अग्रदस्ते अंबिका पातु पार्वती पातु पृष्ठत, बाराही विषमे मार्गे दुर्गा दुर्गे सुकृचित। कालिका कलहे घोरे पातु त्वाम परमेश्वरी, दुर्गम मंडपे तत्र मातंगी यथा सौम्या स्वयंवरे। भवानी भूप मध्ये तू पातु मां भवमोचनी, गिरिजा गिरि दुर्गे सुचामुंडा चत्वरेषु च। कामगा कारणेष्वेवं रक्षतु त्वाम सनातनी। कहै छथिन मनोरमा, बेटा पुत्र आशीर्वाद दै छी हम भगवती माता अहाँ के आगा से, पार्वती अहाँ के पीछा से, शिव सब तरफ से अहाँ के रक्षा करत, भगवती दुर्गा रास्ता में रक्षा करत, और युद्ध जे यदि अहाँ के करऽ पड़त ओहि स्वयंवर में तब माँ काली युद्ध में अहाँ के रक्षा करत। विवाह जे करबै तऽ विवाह मंडप पर मातंगी रक्षा करत। कहै छथिन अहाँ के आशीर्वाद दै छी, जाओ भगवती अहाँ के रक्षा करत और अहाँ के विजय हो। जय बेटा के my दिल से आशीर्वाद दो दै छै, ओ बेटा कतौ जाके विजय प्राप्त कऽ लैया कोनो युद्ध के। किंतु जखन सुदर्शन रथ पर आरूढ़ भऽ कऽ जाय लगलखिन तऽ हुनकर माँ मनोरमा डरा गेलखिन, भयभीत भऽ गेलखिन। ओ एक भी धय के संग लऽ कऽ सुदर्शन के चलि गेलखिन। सुदर्शन जखन काशी में पहुंच गेलखिन तऽ ओतऽ देखे के देख कऽ सुदर्शन के देख के सब हंसऽ लगलखिन। उपहास करऽ लगल। ई केहन राजकुमार ये, ई केहन राजा के बेटा छियै, नहि एकरा संगे हाथी छै, नहि घोड़ा छै, नहि नौकर छै, नहि मंत्री छै, नहि चेला छै, नहि नौकर चाकरो। युधाजित जखने देखलखिन सुदर्शन के ओहि स्वयंवर में तुरंत मारे का लेल दौड़लखिन, लेकिन केरल के एकटा राजा ओहि अनुचित युद्ध के रुकवा देलखिन जे ई युद्ध भूमि नहीं छियै, ई स्वयंवर छै। आब तऽ लोग विवाहो में लड़ाई करै छै, दू चारिटा के कपार पी देलक, फोड़ि देलक, किएक तऽ पी कऽ गेल रहै छै ने बराती। इम्हर स्वयंवर के समय आबि गेलै। शशिकला के स्वयंवर में जैसे मना करऽ लगल। पिता से कही छथिन, पिताजी हम अहाँके कहि रहल छी, सुदर्शन संगे हमरा भेज दिअ और अहाँ माँ भगवती पे भरोसा राखू। जकरा माँ भगवती पे भरोसा नहीं छे ओ आदमी तुरंत विनाश भऽ जाइ छै। पिताजी सब माँ भगवती अच्छा करत। आइ अहाँ सोचै छियै जकरा संगे हमर बेटी के बियाह हैत ओ एकटा बनवासी छै, ओकरा लगमे किछु नहि छै, लेकिन ओ भगवती के कृपा से एक दिन इएह जमा कऽ देख कऽ अहाँ प्रसन्न भऽ जेबै। राजा कहलखिन बेटी समझा रहल छी। नहीं, कहलखिन पिताजी हर my बाप अपना बेटी के लेल राजकुमारी तक के आनै छी। दुनिया के कोनो एहन my बाप नहीं होइ छै जे चाहे छै हमर बेटी के कोनो भिखमंगा संगे बियाह हो जाए। चाहते हैं पिताजी इतिहास अहाँ के याद है ना, राजा जनक अपना बेटी के तो देने रहे राजकुमारी लगने, राजमहले के सुख लेने, लेकिन सीता के भाग में रहे ओ सुख 14 बरस वन में रहले, वन के बाद एले अयोध्या। तो किछे दिन के बाद में लोग कहलकै जे सीता एतेक दिन कतऽ रहल, राम त्याग देलकै। हर माँ बाप अपना बेटी के लिए अच्छा सोची। यदि अहाँ अच्छा सोची छी बेटी के तऽ अहाँ खुशी खुशी सुदर्शन संगे हमर विवाह करा दिया, हमरा विदा कऽ दिया। अहाँ भगवती पे भरोसा रखू। राजा सुबाहु कहै छथिन बेटी जे अहाँके इच्छा यऽ। माय बाप भिखमंगा के घर में बेटी के विवाह करा देते, यदि वही बेटी के भाग में रहते तो भिखमंगा से अमीर बन जाते, राजा बन जाते। यदि माय बाप बड़ा का सेठ के घर में विवाह कर देते बेटी के और वही लड़का के भाग में नहीं रहते तो वो एक दिन रोड पर आबि जेते, भिखमंगा आबि जेते। बेटी जी में अहाँ की प्रशंसा। चुप्पे चाप सुदर्शन संगे विवाह करा देलखिन अपन बेटी शशिकला के। जतेक राजा आयल रहे स्वयंवर में सबके हाथ जोड़ लेलखिन सुबाहु। कहलखिन क्षमा मांगै छी, चलि जाउ, हमर बेटी के विवाह भऽ गेल। सुदर्शन जखन शशिकला के लऽ के जाय लगलखिन, युधाजी तुरंत सेना लऽ कऽ आक्रमण कऽ देलखिन जे सुदर्शन के खत्म कऽ देबै। भगवती के ध्यान केलखिन सुदर्शन, भगवती प्रकट भऽ गेलखिन। बोली जगजनी जगदम्बा माता की जय। भगवती प्रकट भऽ गेलखिन और युधाजीत आ शत्रुजीत जे रहे एकर सौतेला भाय, सुदर्शन के जे सौतेला भाय रहे शत्रुजीत, ओकरा संहार कऽ देलखिन, वध कऽ देलखिन। देवता भगवती के स्तुति केलखिन, माँ भगवती प्रसन्न भऽ गेलखिन। भगवती सुबाहु से कही छथिन, हे सुबाहु, हम अहाँ पर प्रसन्न छी जे अहाँ अंतिम समय में भी अपन बेटी के विवाह सुदर्शन संगे करा देलहुँ। कहू की वरदान चाही? जे वरदान चाही मांगि लिअ। सुबाहु कहै छथिन, हे माँ, अहाँ कृपा से आइ हमर जन्म सफल भऽ गेल। जे भगवती के दर्शन के लेल देवता लोग तरसी छी, ओ भगवती है हमरा के दर्शन दिला। हे माँ, हमरा सदा के लेल अहाँ के चरण के भक्ति भेटे। अहाँ के प्रति हमर श्रद्धा बनल रहे हे माँ। एहि के पश्चात सुदर्शन माँ के बड़ा सुंदर स्तुति केलखिन, जैसे भगवती प्रसन्न भऽ गेलखिन और कहै छथिन, बेटा सुदर्शन, अहाँ के जन्म भेल एकटा राजा के घर में, राजकुमार छी, लेकिन कहियो अहाँ के राजघरक सुख नहीं भेटल। पूरा जवानी बिता देलहुं जंगल में भगवती के साधना कऽ के। जाओ, आशीर्वाद दी छी। आब अहाँ अयोध्या के राज सिंहासन संभालू, अयोध्या के राजा बनो, संचालन करो। हे सुदर्शन, जे कियो हमर चतुर्दशी के, अष्टमी के और नवमी के पूजा करत, ओकर सब मनोकामना हम पूरा करै छी। और साल में चारिटा नवरात्रा होइ छै। दुर्गा पूजा साल में कै बेर अबै छै? कै बेर अबै छै बाबा? कहै छै 2 बेर, एगो चैत और एगो आसिन, सएह ने? लेकिन दूटा और छै गुप्त नवरात्रा। साल में 4 बेर दुर्गा पूजा होइ छै, चैत, आसिन और माघ और अखार जे कि ओहि दुर्गा पूजा में हमर पूजन करैया ओकर मनोकामना हम पूरा करै छी। भगवती ओतऽ से अंतर ध्यान भऽ गेलखिन। महाराजा सुबाहु अपन राजधानी लौट गेला आ सुदर्शन अपन माँ के लऽ के अयोध्या एलखिन, राज संभालखिन। अयोध्या आबि के सुदर्शन शत्रुजीत के मां के सबसे पहले हृदय से लगे। सौतेली मां जे रहे तकरा हृदय से लगेलखिन। जेना ध्रुव जी अपन सौतेली मां सुरुचि के प्रणाम केलखिन। भागवत कथा में वर्णन आयल छै ध्रुव के चरित्र, सुरुचि और सुनंती के कथा। तेना आए सुदर्शन जी अपन सौतेली मां के गला से लगेलखिन और कहलखिन, मां हमर भाई युद्ध में मारल गेल। मां एहिमे हमर कोनो दोष नहीं है, हम अपना हाथ से अपना भाई के नहीं मारलहुं। हमर भाई के मारे के लिए मां भगवती जगतनी जगदम्बा आयल रहती। किया त भगवती के भक्त पर जखन अन्याय होइ छै त भगवती सहन नहीं कऽ सकै छथिन। कहलखिन चिंता नहीं कर, एहि बदला में यदि अहाँके सुदर्शन के प्राण चाही ने तऽ ई सुदर्शन अहाँके अपन प्राण दऽ दे। कहलखिन नहीं बेटा, अहूँ हमर बेटी छी। सब प्रेम पूर्वक अयोध्या में रह लगला। जन्मे जय प्रश्न केलखिन व्यास जी, हे व्यास जी, नवरात्रि के पूजा के की विधान छे, कोना पूजा करना चाहिए? जन्मे जय के व्यास जी कहै छथिन, नवरात्रि व्रत में एक हाथ लंबा एक हाथ चौड़ा मंडप तैयार करी, गाय गोबर से नीपी सुंदर मंडप बनावी और बंदनवार बनावी। बंदनवार बना के नवरात्रि में के लिए ब्राह्मण के सामर्थ्य अनुसार भोजन कराना चाहिए। 9टा 3टा 5टा 7टा कुमार के भोजन कराना चाहिए। व्रत क क ककरो अनादर नहीं करना चाहिए। प्रतिदिन 3 टाइम पूजा करी, प्रत्येक दिन कुमार के पूजा करके चाहिए। वो कुमार क्या वर्ष से क्या वर्ष तक हेबाक चाहिए? ओ कुमार 2 बरस से लऽ के 10 बरस तक के कुमारि के भोजन कराबी। 2 बरस से लऽ के 10 बरस तक के कुमारि के भोजन कराबी। किया तऽ 1 बरस के कुमारि भोजन नहीं कराबी। किया? 1 बरस के जे बच्चा रहते ओ भोजन के स्वाद की जनते। तेहन छै। आ 10 बरस के बाद जे छै ओ कुमारि नहि रहै छै, ओ युवती बनि जाइ छै। पहिने शास्त्र कहै छलै जे 12 बरस 14 बरस तक में बेटी के विवाह कऽ लियौ, ओहिसँ बेसी उम्र में विवाह नहि करी। आब आब तऽ जाबे बूढ़ नहि हेतै ताबे बियाह नहि। आ विवाह छोड़ू, विवाह से पहिने लोक चलि जाइ छै। कहलखिन कुमारि ब्राह्मण के लेल ब्राह्मण ही हेबाक चाही। ब्राह्मण के कुमारि मिला तो सब जाति के लेल पूजनीय छै। ओना चारू वर्ण के कुमारि जे छै, कुमारि के कोनो जाति नहि, कोनो जाति के कुमारि के पूजा कऽ सकै छै। 22 के लेल 22, छत्री के लेल छत्री इत्यादि। और ओ कुमारि केहन हेबाक चाही? ओ कुमारि विकलांग नहि हेबाक चाही। ओ कुमारि कोनो अंग से हीन नहीं होई, अपांग नहीं होई। जे कुमारि के भोजन करेबै ओ कुमारि कोनो अंग से हीन नहीं होई। ओ कुमारि रजस्वला नहीं होई। ओ कुमारि के देह से गंध नहीं दे। ओ कुमारि के my और बाप जे छै दुनू अलग अलग जाति नहीं होई। भगा के बियाह नहीं केने हुई। जे कुमारि हेतै ओ कुमारि, ओ कुमारि के, ओ कुमारि के पूजा के जे करबै ओ कुमारि के नूतन वस्त्र दियौ। ओ कुमारि पूजा के लेल सुंदर स्थान हेबाक चाही, सुंदर भोजन हेबाक चाही, नीक वस्त्र पहिरने है कुमारि, देखे में कनी सुंदर है ओ कुमारि, ओकरा मुंह से गंध नहीं देत होए, तेहन कुमारि यानी भगवती के रूप हेबाक चाही ने। विधान तऽ बहुत छै कन्या के बारे में बतेने छथिन, ओतेक विस्तार में नहीं कहब। तऽ कुमारि जे होय नीक स्वभाव, नीक गुण वाला, नीक विचार वाला। ओहिके बाद 1 वर्ष के कुमारि नहीं हेबाक चाही मात्र, 2 वर्ष के कन्या, 3 वर्ष के कन्या जे होइ छै, 3 वर्ष के कुमारि जे छै ओ त्रिमूर्ति के रूप छियै। 4 वर्ष के यदि कुमारि अछि तो कल्याणी के रूप छियै। 5 वर्ष के कुमारि ओ रोहिणी के रूप छियै। 6 वर्ष के जे कुमारि छै ओ कालिका के रूप छै। 7 वर्ष के कुमारि चंडी के रूप छै। 8 वर्ष के कुमारि सांभवी के रूप, आ 9 वर्ष के कुमारि दुर्गा के रूप, आ 10 वर्ष के कुमारि सुभद्रा के रूप में मानल जाइए। कुमारि के पूजा केला से अहाँ के दुख दरिद्र नाश भ जाए। कुमारी पूजिता कुर्याद दुख दारिद्र नाशनम। छत शत्रु क्षयम धनायुद्धम बलवृद्धिं करोति य। शत्रु के जीत लेबै, धन आयु उम्र के वृद्धि हैत। त्रिमूर्ति पूजना दायु स्त्री वर्गस्य फलम भवेत् धन धान्यम कश्चैव पुत्र पौत्रादि वृद्धय। त्रिमूर्ति कन्या के पूजा केलासँ धर्म अर्थ के पूर्ति होइ छै, पुत्र पोता के वृद्धि होइ छै। आ विद्यार्थी विजयार्थी राजार्थी यश्च पार्थिव सुखार्थी पूज्येत कल्याणी सर्वकामदम। यदि अहाँ 4 बरस उम्र के कुमारि के भोजन करेबै, ओहिसे विद्या हैत, विजय हैत, सुख हैत, सब कामना के पूर्ण हैत। 5 बरस के कुमारि के जे भोजन करेबै तऽ ओ 5 बरस के कुमारि कन्या कल्याणी के रूप होइ छै। एहिके बाद कालिका रूप में जे कुमारि के पूजा करबै ओ ऐश्वर्य के प्राप्ति होइ छै। एहि तरह कोन कुमारि के भोजन करेला से की भेटै छै से बतेने छथिन। एहन कुमारि के एबाक चाही। और जन्म से आन्हर नहीं होए, तिरछी नहीं होए, कुरूप नहीं होए, कानी नहीं होए, रोमबाली नहीं होए, दुर्बल नहीं है कुमार, कमजोरो नहीं होए। जेना बच्चा, बहुत बच्चा कुपोषण भऽ जाइ छै, जे 9-10 महीना में बच्चा जन्म लै छै, ओ कएटा बच्चा एहनो होइ छै 6 महीना में जन्म लऽ लेलक, तऽ तेहनो बच्चा नहि होय कुमारि में। ओ कुमारि के जकरा भोजन करेबै छियै, ओ जखन पेट में बच्चा रहे तऽ ओकर बाप नहीं मरि गेल है, तेहन कुमारि नहीं होय। ओ विधवा के नहीं होय। एहन तरह के कुमारि के भोजन कराबी जैसे सब तरह के प्राप्ति होइ छै। कहै छै नवरात्रा के व्रत में 4 मुख्य बात होइ छै। जाबे कुमारि पूजा नहीं करबै ताबे अहाँ के जग नहीं सफल है। आ कुमारि पूजन रोज करक चाही। हम जजमान एखन करै छथिन। आ कुमारि के कपड़ो देबऽ पड़ै छै, वस्त्र। देखियौ छोट बच्चा के, छोट कुमारि के खुएबै तऽ जजमान कमे पैसा में निकलि जायत, कनिए खाय। बुझलियै ने अनिल जी? जजमान के कहै छियै छोट कुमारि के खुएबै तऽ कनिए खाय, और ओकरा कपड़ो दै में ओकरा जे कपड़ा देबऽ पड़त तऽ 2-250 में भऽ जायत, बेसी पैसा नहीं लागत। सब कुमारि के वस्त्र इत्यादि हेबाक चाही। हवन, कन्या पूजन, ब्राह्मण भोजन। व्यास जी कथा सुना रहल छथिन। कहै छै हे राजन, एकटा वैश्य रहे ओहि समय चक्र में, ओ बहुत निर्धन भऽ गेला, एगो बढ़िया भूख प्यास से परेशान। एक दिन ब्राह्मण, एकटा ब्राह्मण से मिललखिन। ब्राह्मण कहै छथिन भगवती के नवरात्रा में व्रत करू, अहाँ भगवती के पूजा करू नवरात्रा में, भगवती के कृपा से अहाँ के परिवार धन सब बढ़ि जाए, धन धान से भरपूर भऽ जाए। एहिके बाद 9 वर्ष बीत गेल और नवरात्रि के व्रत चल रहल छला। अष्टमी के राति में भगवती के दर्शन केलखिन और ओ बढ़िया सुखी हो गेलखिन। कथा अबैया जे नवरात्रि में भगवान श्री राम भी जखन किष्किंधा पहुंचलखिन हँ, भगवान राम के सूर्य वंश में जन्म भेलनि हँ। दशरथ जी के पुत्र भेला राम, लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न। बड़ा सुंदर राम जी के जन्म भेलनि हँ। पुनः राम जी के बधाई इत्यादि मनायल गेलनि हँ। फिर राम जी के विवाह भेलनि हँ। और हमसब संजीवित में राम जी के विवाह के महोत्सव मनेबी एकटा भजन गाबि के, कियाक तऽ आगाँ हमरा कृष्ण के कथा कहे के यऽ, ताहि लऽ कऽ राम जी के कथा में बेसी समय नहीं लेब। बोले जगत जननी जगदम्बा माता की जय। बोलिए दुल्हा दुल्हन सरकार की जय। मोहिल लिखिन सजनी मोर मनवा, ओ पहुन मारा गो, ए हो पहुन मारा गो, सिया के सजन मारा गो। मोहिल लिखिन सजनी मोरा मनवा, ओ पहुन मारा गो। मोहिल लिखिन सजनी मोरा मनवा, ए पहुन मारा गो, ए हो पहुन मारा गो, सिया के सजन मारा गो। आहो पहुन मारा गो, सिया के सजन मारा गो। भगवान के विवाह भऽ रहल छै। अहाँ सबके कोनो दिक्कत? भगवान के जे विवाह भऽ रहल छै, बाबा कहै छथिन हँ, मुड़ी लेबै छथिन। दिक्कत बाबा? भगवान के विवाह के भऽ रहल छै, दिक्कत? दिक्कत नहि ने? जय रघुनंदन जनक किशोरी, सीताराम मनोहर जोड़ी। बड़ा सुंदर जोड़ी छै, राम सिया के विवाह हो रहल छै। एहन सुंदर जोड़ी छै जे सखी सबके मन मोहि लेलखिन हँ। मोहि लेलखिन अजनी मोरा मनवा, ए पहुनवा राघो। मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा, एहो पहुनवा राघो, एहो पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। एहो पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा, एहो पहुनवा राघो। मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा, ओ पहुनवा राघो। जय हो। अखियन में काजल कारी, होठवा पर पानक लाली। अखियन में काजल कारी, होठवा पर पानक लाली। आ भगवान के में बरियाती के सब छै, कनि हाथ ऊपर करियौ तऽ जे सब बराती छी भगवान के संगे संगे। बिया तो भाई सकियो चिया पाकनो बाकी छ। जजमान जी चिया बना रहल छथिन, चिंता नहीं करू। बोलिए दुल्हा दुल्हन सरकार की। एहिमे जे आ सराती के सब चीज, सराती भगवान के, हमर बाबा सब सराती छै, कनि हमर सरातियो सब हाथ ऊपर कर दियौ दुल्हा सरकार के स्वागत में। आ बाराती अहूँ सब हाथ ऊपर करके आ ताली के संगे। लाल लाल सिर पर पगड़िया, एहो पहुनवा राघो। लाल लाल सिर पर पगड़िया, एहो पहुनवा राघो। बाबा के तऽ लबियौ ने आगा में। जजमान जी अहाँ आगा में अहाँ कनि अबियौ ने। खड़ा होइयौ तऽ, खड़ा होइयौ ने अहाँ, अहाँ तऽ ठीक भऽ जेतै सब। सब ठीक भऽ जेतै। अलय बलय जजमान के सब दूर भऽ जेतै भगवती कृपा से। सामने अबियौ, भगवती के सामने में अबियौ, सबटा दुख दर्द कष्ट कलेश लऽ जेथिन भगवती। आ तऽ आगा में यौ बाबा, दरबार में माता रानी के बाबा सामने अबियौ। कहै छथिन कभी, दरबार में माता रानी के सब दुख दर्द मिटाए जाते हैं, अरे दुनिया के सताए लोग को माँ सीने एना के हाथ से एकटा माथ पर, लगाते एकटा हैं। कमर पर, एकटा हाथ पर और कमर पर हाथ रखियो ना, लाज नहीं करियो ना। हाँ जय हो, ताली बजाए ना दुल्हा सरकार को। अखियन में काजर कारी, होठवा पर पानक लाली। अखियन में काजर काली, होठवा पर पानक लाली। आ बाबा कनी डाँर के हिला हिला के कहियौ ने, डाँर के हिलबियौ कनी। बाराती में छियै ने भगवान के, तऽ बाराती सब डांस करै छथिन। कनी डाँर हिला के, डाँर के हिला, हाँ ताली बजा दियौ कनी एक बेर सब आदमी। लाले लाले सिर पर पगड़िया, एहो पहुनवा रागो। लाले लाले सिर पर पगड़िया, एहो पहुनवा रागो। एहो पहुनवा रागो, सिया के सजनवा रागो। एहो पहुनवा रागो, सिया के सजनवा रागो। सखी सब कहै छथिन केहन बरियतिया है, डाँरो में ने जान मारा मुधक। कनी ताली बजा दियौ। केना ई बरियतिया के देह में जान छै? देखियौ तऽ बाराती आयल छै, एनाहिते छै। कनी बाबा ठुमका लगा कऽ। मोही ले लेकिन सजनी मोरा मनवा, एहो पहुनवा रागो। मोही ले लेकिन सजनी मोरा मनवा, ओ पहुनवा रागो। डाँर हिलबियौ डाँर। जय हो। ई मूर्ति छियै। चलू चलू परीक्षा सखी। ई हरिपुरी के सखी सब कहै छथिन बाबा के, बाबा अखन केहन लागि रहल छथिन दुल्हा जकाँ, गारि दऽ रहल छथिन। देखियौ दुल्हा सरकार के सखी सब प्रेम में, आ बाबा अपन खाली देखियौ केना दुल्हन जकाँ घूंघट ओढ़ने छथिन। कनी कमर हिला के बाबा। हमर सखी सब बुढ़िया दाई सब हिनका परिचय छथिन, केना के परिचय। चलू चलू परीक्षा सखी, दुल्हा चुमाब सखी। चलू चलू परीक्षा सखी, दुल्हा चुमाब सखी। यो दुल्हा बाबा कनी गमछा हटा के कनी अपन मुंह देख दिया। एनी तकियो ने कैमरा में, कनी देखियो हमर दुल्हा सरकार के मुंह। कनी जोर से सखी सब ताली बजा। मोछ दाढ़ी बना के आयल छै। और ताली बजा के कनी ताली के साथ में। मोही ले लेथिन सजनी मोरा मनवा, एहो पहुनवा रागो। मोही ले लेथिन सजनी मोरा मनवा, एहो पहुनवा रागो। एहो पहुनवा रागो, सिया के सजनवा रागो। एहो पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। आ जते बाराती सराती छी सब आदमी दुनू हाथ से ताली बजा के विवाह उत्सव के अपने सब आनंद लिया। बोले दुल्हा दुल्हिन सरकार की जय हो। और ताली के संगे मोहिले लेकिन सजनी मोरा मनवा ए हो पहुनवा राघो, मोहिले लेकिन सजनी मोरा मनवा ए हो पहुनवा राघो, मोहिले लेकिन सजनी मोरा मनवा। हमरो कनी ताल के संगे संगे बाराती तो एलियै, लेकिन बजनिया सबके जा बधैया कहाँ मिललै यौ? नाश्ता प्लेट कहाँ छै हमर? बनि रहल छै। जब तक सरकार हमर नाश्ता तस्ता नहीं आब, अब ढोल बाजा नहीं बाजत। चुपे जा फ्रूटी मारि लै छियै से बुझै छियै। बोली दुल्हा दुल्हन सरकार की। एहन सुंदर कोन गाम छै सरकार? हरिहरपुर गाम। दोसर पायब कोवन ठाम, हे दोसर पायब कोवन ठाम, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोवन ठाम, दोसर पायब कोवन ठाम, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, हे दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। एकटा बूढ़ी के नींद लगै छलै, बीच में छै से देख लियौ, अगर सुतबै तऽ हम खड़ा कऽ देब। हमने करबै ककरो आस, जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला हमर बास। हमने करबै ककरो आस, जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला हमर बास। और ताली बजा कऽ अहीं सब एहन मैथिलानी सब कहै छथिन भगवान राम के, भगवान के गाइड पर के अधिकार के टाइम मिथिले वासी के छै नहीं दाई? जखन विवाह पंचमी होय तऽ जनकपुर में अहाँ सब खूब जाइ छियै ने भगवान के विवाह उत्सव में, तहिना आइ ई गाम जे छै, कोन गाम छै सरकार? हरिहरपुर। हरिहरपुर, जे गाम के नामे भगवान के नाम छै, ओहि गाम में भगवान के विवाह उत्सव भऽ रहल छै। झुमि के कोनो लाज शरम नहि करबाक छै। काल्हि एहन दिन एतै कि और नहि एतै, के कहलक? एकटा कुर्सी पर बैसल माता कहै छथिन कि चल ने, की देखै छी, तंग भऽ गेलखिन हँ, अहाँ जा सकै छी, जिंदा नहि करू, हम हाथ नहि करब उम्हर, तंग नहि हो, जिनका जेबाक हुए चलि जाओ। हे हमने करबै ककरो आस, जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला हमर बास। और की हमर बहिन बासै खास जनकपुर में, हमर बहिन बासै खास जनकपुर में। जनकपुर में हो, मिथिला नगर में ना। हे बहिन सिया सुकुमारी, धिया जनक दुलारी, हे धिया जनक दुलारी। आ राम जी अपन ससुरारि कतऽ केलखिन है? नहीं बुझल है किनको? धन्य जी माता राम सब अपने। भगवान राम के ससुरारि कतऽ छै? तऽ फेर बजऽ में हम ढौआ थोड़ी मांगे छी, ढौआ के डरे सब आदमी चुप भऽ जाइ छै। कतऽ छै भगवान राम के सासुर? हे राम जी कैलन ससुरारी जनकपुर में, हे राम जी कैलन ससुरारी जनकपुर में। एहन सुंदर मिथिला गाम, दोसर पायब को ठाम, दोसर पायब को ठाम। आ सब आदमी ताली बजा कर बोली दुल्हा दुल्हन सरकार की जय हो। ताली के संगे दुल्हा दुल्हन सीता राम जनकपुर में, ए दुल्हा दुल्हन सीता राम जनकपुर में, ए दुल्हा दुल्हन सीता राम जनकपुर में, जनकपुर में, जनकपुर में। हे बहिना, फुसुर फुसुर नहि कर, मन तऽ रौता गेल छ। हमरा लग ओ यंत्र छै, जकर मन उगताइ छै हम सीधा जानि लै छियै। ओ ओकरा कहै छै, ओकरा कहै छै। जानने वाले को कौन रोक पाया है? क्या पता घर जाते जाते रास्ते में ही टिकट कट गया, ऊपर ही चले जाओगे तो घर क्या जाओगे? जाते जवा किया घर, रास्ते में टिकट कट जात, आधे रास्ता में रह जात, घर घर नहीं दिखाई दे। ई भगवती के कथा छिए। बोलिए जगदनी जगदम्बा माता की। और आए तो हम छोड़े वाला नहीं छिए। आ 1 बजते कि 12 बजते, केटा के तऽ चेहरा उदास भऽ गेलै। 12 नहि बजे, ठीक है, कानू नहीं अहाँ से, कनी देर और हेतै। कहै छथिन भगवती, ई भगवती के कृपा से भगवती के एहन कृपा रहनि, राम जी के विवाह भेलनि और राम जी के वनवास इत्यादि भेलनि। अनेक तरह के लीला के चर्चा एलै है। भगवती कहै छथिन, हे प्रभु, साक्षात भगवान हरि नारायण अवतार लेलखिन हँ रावण के वध करे लेल, जाहिमे भगवान तऽ बहुत अवतार लेने छथिन, मत्स्य के, कुर्म के, बराह के, हिरण्याक्ष और हिरण्यकश्यप के मारे के लेल नरसिंह के रूप में, वामन के रूप में बलि के जनलखिन। लेकिन राम के छथिन भगवती से, देवी, अहाँ जे कहलहुँ आइ सत्य छै, रावण के वध कऽ के धर्म के रक्षा करब, अधर्म नाश करब, ओहिके समय आबि गेल, आशीर्वाद दिअ। भगवती राम के आशीर्वाद देलखिन, जाओ, अहाँ जे लक्ष्य लऽ गेलहुँ, अहाँके लक्ष्य पूरा हैत, अहाँ सफल हैत। राम जी भगवती के पूजा केलखिन हँ। हत्वात रावण पापम कुरु राज यथा सुखम, एकादश सहस्राणि वर्षाणि पृथ्वी तले। भगवती कहै छथिन, राम, रावण के वध करू। बसंत ऋतु में नवरात्रि के एक बेर पुनः भगवती के पूजा केलखिन और रावण के वध कऽ के सुखपूर्वक राज केलखिन। देखियौ, ई जे एखन दुर्गा पूजा गेल, एहि दुर्गा पूजा के नाम छै विजयादशमी। रावण के जीतलखिन भगवती के पूजा कऽ के। रावण के मारलखिन भगवती के पूजा कऽ कऽ, ताहि लऽ के नाम विजयादशमी पड़ल। रावण के बद्ध कऽ देलखिन, भगवती से आशीर्वाद लेलखिन, भगवती अंतर ध्यान भऽ गेलखिन। परिणाम स्वरूप राम के कुल रहित रावण सेना के संहार कऽ के सीता के प्राप्त केलखिन। राम रावण के वध कऽ के धर्म के रक्षा केलखिन, अधर्म के नाश केलखिन ई धरती पर से। जे मनुष्य भक्ति भाव से भगवती के उत्तम चरित्र के, राम जी के पावन चरित्र के कथा सुनैयो, सुखी भो जाइयो। यो सुनोती नरो भक्त्या देव्या चरित्रम अद्भुतम भुक्त्वा पलम पदम। बोली जगजनी जगदम्बा माता की जय। जन्मे जय प्रश्न करे छथिन हे प्रभु व्यास जी से, हे महाराज आप कृपा कऽ के बताओ, भगवान नारायण वसुदेव जी के अठना कोना के अवतार लेलखिन? कृष्ण जी के जन्म के समय आबि गेल छै। या कंस वसुदेव के छोटा पुत्र के हत्या जे केलकै, वसुदेव जी कोन प्रकार से भगवान कृष्ण के लऽ के गोकुल गेलखिन और गोकुल में जे कन्या जन्म लेलखिन ओ कंस के हाथ से छिट के आकाश में कोना गेलखिन, अष्टभुजा भगवती कोना बनलखिन, कोन प्रकार से कृष्ण अपना माता पिता के बंधन से मुक्त करेलखिन, ई कथा सुनो। संपूर्ण कृष्ण कथा सुनो चाही छथिन। किया तऽ कृष्ण कथा जे छै ओ भव रोग के दवाई छै। भगवान कृष्ण के कथा जे छै से बड़का इलाज छै। एहि कृष्ण के कथा में, भगवान कृष्ण के कथा में रस भरी छै, एहिमे पूरा रस भरल छै। एकटा बात अहाँ सब सुनि लिअ। एक जगह एना कथा भऽ रहल छलै, हरिहरपुर सन गाम रहे, बुझलियै? हमरे सनक पंडित रहे कथा करे के लेल। लोक कथा सुनै के लेल नहि अबै छै। पंडित जी माइक में की कहलकै जे काल्हि जे सब कथा सुनै लए आयब हुनका कथा में रस भरी भेटत जजमान के तरफ से, खुशीलाल बाबा के तरफ से, शोभा चौधरी खुशी राम। अच्छा, खुशी राम, ई हमेशा खुशिये रही छथिन, दुखी कहियो नहि। जे राम के भक्ति में खुशी छै ओ कोनो कहियो खुशी नहि छै। तऽ खुशी राम बाबा के घर में पंडित जी कथा करै छलखिन। कहलखिन जे कथा सुनाया हुनका रस भरी भेटो। तऽ कथा सुनै के लेल लोक कम आयल और रस भरी के लोभ में पूरा रोड तक लोग भरि गेलै जे आइ कथा सुनबै तऽ रस भरी भेटत। एकटा काकी कहियो कथा सुनऽ नहि जाइ छलै, ओ पहिल बेर जीवन में एलै कथा सुनै लेल। ओ कथा की सुनतै, रस भरी के लोभ में एलै। कथा पे कम ध्यान और रसभरी पर बेसी ध्यान। आगा में आबि कऽ बैसल। हमरा सनक पंडित, ओ बाबू, 4 बजे 5 बजे से जे कथा शुरू भेलै से 8:45 बाजि गेलै, एखन तक रसभरी के बुढ़िया के दर्शन नहि भेलै काकी के। ओ जाके साइड में बैस गेलखिन। पंडित ठकै छै, रसभरी भेटत, एखन तक पानिओ नहि भेटत, गला सुखा रहल यऽ। एक बेर कहलखिन चाय भेटतै, ओहो नहि भेटल। गला कहू तऽ ठकिते छै, किछु भेट नहि रहल छै जजमान लग। ओ जाके चलि गेलखिन, साइड मे बैसलखिन, केओ नहि देखल। ओतऽ बैसले बैसले ओहि काकी के नींद आबि गेलै। किया तऽ नेपाल के लोक के जल्दी सुतै के आदत छै। आ ओ जे सुतै छलखिन काकी तऽ मुंह फाड़ि के आ ओ जे आ केने रहथिन तऽ उमरे से एकटा ग्राम सिंह अबै छलै। ग्राम सिंह कहै छै स्वान के, आ स्वान कहै छै डॉगी के, आ डॉगी कहै छै कुकुर कुकुर के, कुत्ता के। ओ कुत्ता कहै छै ई बुढ़िया मुंह किया खोलने छै, ई आ किया केने छै, एकरा कहीं प्यास तियास तऽ नहि लागल छै? ओ कुत्ता देखलकै बुढ़िया साइड में सब सामने बैसल छै, ओ साइड में बैसल छै, किया तऽ ओकरा कथा तऽ नीक लगै ने, ओकरा ध्यान रहे रसभरी पर, तो नींद पड़ि गेल, मुंह खोलने रहे। ओ जे आग केने रहे कुत्ता के भेलै, ओ कुकुर के लगलै एकरा प्यास लागल छै। कुत्ता की केलकै, ओ कुकुर की केलकै, एकटा पैर उठा कऽ गंगाजल ओहि काकी के मुंह में दऽ देलकै। कहलकै पंडीजी तऽ कने रहे कथा, कृष्ण के कथा मिठगर अबै छै। ओ काकी अंदर घटक गेलै, पी गेलै। ओ बाबू कहलकै पंडीजी कहने रहे जे मिठगर लगते रसभरी बढ़ती तऽ नून छरैन लगै छै। ई केहन रसभरी छै जे नून छरैन लगै छै, ई केहन मिठगर छै। देखियौ आब ओ मिठास के समय आबि गेलै, आब ओ समय आबि गेलै। देखै छियै चॉकलेट राखल छै, आब लुटायल जेतै। लेकिन मोन भटकबै, घर पर जेबै, इम्हर उम्हर जेबै तऽ ओ मिठगर नहि लगतै, ओ आनंद नहि हेतै, कियाक तऽ आब कृष्ण के जन्म उत्सव होय वाला छै। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। जा दियौ जे जाइ छी खुशी से। व्यास जी कहै छथिन जन्मे जाय, हे जन्मे जाय, जखन धर्म के हानि होइ छै, अधर्म बढ़ि जाइ छै, तखन भगवान एहि पृथ्वी के पर से पाप के पार उतारे के लेल अबै छथिन। यदा यदा हि धर्मस्य गलानि भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। देवकी वसुदेव जी के पूर्व जन्म के कथा पहिने कहलखिन हँ जन्मे जय। अहूँ सब बैस जाउ कनी देर, और भगवान के जन्म होय वाला छै किछे देर में। कहै छथिन ए सोन वाला सिट्टी किया मारै छ। एक बेर कश्यप जी बड़ा विशाल जग केलखिन। जग कार्य में के लेल वरुण देव के एकटा गाय लऽ के एलखिन। जग पूर्ण भऽ गेला के बाद वरुण जी ओहि गाय के नहीं लुटेलखिन। जग करे के लेल ज्ञान नहि रहथिन, ओ ज्ञान नहीं वापिस केलखिन। जैसे वरुण क्रोध भऽ गेलै, हमर ज्ञान नहीं वापिस केलखिन। कश्यप जी के श्राप देलखिन जे अहाँ पृथ्वी पर मनुष्य योनि में उत्पन्न लेब और गाय के पालन करब और अहाँ अठना दूटा दूगो पत्नी हैत, मनुष्य के रूप में जन्म लऽ कऽ ओ दुखी हैत। हमर वरुण जी आगा ब्रह्मा जी के कश्यप जी बड़ा पूरा बात बतेलखिन। ब्रह्मा के क्रोध आबि गेलनि और ओ कहै छथिन अपन पुत्र कश्यप के श्राप देलखिन कि तू अपन मनुष्य शरीर से पृथ्वी पर यादव वंश में जन्म लेमा। कश्यप जी के कहलखिन जे अहाँ मनुष्य शरीर प्राप्त कऽ कऽ यादव वंश में जन्म लेब और अहाँके दूगो पत्नी गोपालन कार्य करत। वरुण और ब्रह्मा के श्राप के कारण कश्यप के दूगो पत्नी सहित मानव शरीर धारण केलखिन। ब्रह्मा और वरुण के अलावा कश्यप जी के दोसर पत्नी दीति अदिति के श्राप देलखिन जे अहाँ के पुत्र इंद्र से मारल जात। और अनेक तरह के श्राप देलखिन। दीति के गर्भ से 49 मरुदगण के उत्पत्ति भेलै। दक्ष प्रजापति अपन दीति अदिति नामक दू कन्या के विवाह महर्षि कश्यप संगे करेलखिन। अदिति से देवता के जन्म भेलै। दीति के मन में ईर्ष्या हेबऽ लगलै। जे हमरो सुंदर बेटा हुए। दीदी के महर्षि कश्यप, दीदी महर्षि कश्यप से प्रार्थना केलखिन, स्वामी अहाँ कोनो काज करू जे धर्मात्मा बलशाली पुत्र हुआ। महर्षि कश्यप कहै छथिन, दीदी अहाँ पयोव्रत के व्रत के पालन करू, जैसे सुंदर पुत्र प्राप्ति है। दीदी महर्षि कश्यप के बात मान लेलखिन और पयोव्रत के पालन केलखिन, शुरू को देलखिन। ओ पृथ्वी पर सुत के ककरो से उतर माला पहिन लेलखिन। झूठा मुंह के कहियो सुतना नहीं चाही। एहि प्रकार गर्भ पूर्ण भऽ गेलनि अदिति। तखन अदिति दुखी भऽ गेलखिन और इंद्र से कहै छथिन, हे पुत्र, अहाँ अदिति के गर्भ के नष्ट करू, कियाकि ओकर गर्भ में हमर शत्रु यऽ, निश्चित ही दुख के कारण बनत। देवराज इंद्र माँ के बात मान लेलखिन। अदिति के देवता के माँ अदिति छिए, अदिति के बात मान लेलखिन आ चुपचाप दीति के पास में गेलखिन और कह छथिन, माँ बहुत थाकि गेल है, एहि लेल हम अहाँके सेवा कऽ दै छी। इंद्र दीति के चरण दबेबऽ लगलखिन। व्रत करे कारण अत्यधिक थाकि गेल रहथिन। दीति नींद में पड़ि गेलखिन। घोर निद्रा में जखन वशीभूत भऽ गेलखिन तखन इंद्रियन इंद्र छोटा सा रूप बनाकर शस्त्र लऽ कऽ दीति के गर्भ में प्रवेश केलखिन आ देवराज इंद्र अपन ब्रज से दीति के गर्भ में जे बच्चा छै ओकरा 7 टुकड़ा कऽ देलखिन। इंद्र कहै छथिन, मत कानू, हम अहाँके भाय छी, माँ रुद्र, अहाँ नहीं कानू। फिर इंद्र 7 के बाद 7 टुकड़ा कऽ देलखिन। ओ दीति के 49 मरुदगण कह लेलखिन। 7 टुकड़ा के फिर 7-7 टुकड़ा कऽ देलखिन। 7 टुकड़ा गर्भ में केलखिन, फिर ओकरा टुकड़ा टुकड़ा करे 7 टुकड़ा के सब टुकड़ा के 7-7 केलखिन, जैसे 7 सत्ते 49, ओ 49 मरुदगण बनि गेलै दीति के। देवी दीति के पता चललनि कि अपन बहिन अदिति ई सब काज करेलक, तऽ अदिति के श्राप देलखिन, जौ हम अहाँ के श्राप दै छथिन छी, जे प्रकार अहाँ अपन पुत्र के द्वारा हमर गर्भ नष्ट करेलहुँ, एहि लेल एहि प्रकार अहाँ के पुत्र जन्म लेते देरी मरि जात, अहाँ कारागार में रहब। अदिति के श्राप देलखिन जे अहाँ के गर्भ में से बच्चा जन्म लेत और मरि जात, ई श्राप। कश्यप जी ते कश्यप जी दीति के ई श्राप सुना देलखिन। दीति सांत्वना देलखिन, हे कल्याणी, क्रोध नहीं करू, जौ अहाँ के पुत्र बड़ा बलवान हैत, ई 49 मरु देवता हैत, इंद्र के मित्र बनते, 28वां द्वापर जखन एते त श्राप सफल भ जायत। जखन वसुदेव और अदिति देवकी के रूप में जन्म लेत त ई एक एक क के 6 पुत्र के जन्म लेत। कनी देर रुक जाओ, बधाई है बोलते तखन आनब जिनका जे अनबाक यऽ। एक एक क के 6 पुत्र जन्म लेत, कंस के द्वारा मारल जात। जन्मे जय प्रश्न केलखिन, हे व्यास जी, सेवा के बहाना माता के गर्भ में प्रवेश क के बालक के मारि देलखिन, ई बहुत बड़ा पाप छै। फिर इंद्र एहन पाप किया केलखिन? व्यास जी कहै छथिन जन्मे जैसे, महाराज ई सब भगवती के माया के प्रभाव छिए। ब्रह्मा से लऽ कऽ तृण तक जे भी जगत छै, एकटा घास, ब्रह्मा से लऽ कऽ घास तक ई जगत में सब माया के वसूब होइत छै। माया ई सबके मोह में डाल के विकार उत्पन्न करैया। शिव बिरंच कहूँ मोह को है बपुरान, अस जिय जानी भजही मुनि मायापति भगवान। ई माया शिवजी ब्रह्मा सबके मोह लैया। दोसर बेचारा कोन चीज छी, हम अहाँ कोन चीज छियै? माया सबके बस में कऽ लै छै। जैन के मुनि लोग माया के स्वामी भगवान के भजन करैया, माया के से बचे के लेल भगवान के भजन करू। भगवान नर नारायण के तपस्या के वर्णन एले। ब्रह्मा जी के पुत्र धर्म, ब्रह्मा जी के पुत्र धर्म के 4 गो पुत्र भेलनि, जिनकर नाम हरि, कृष्ण, नर और नारायण। हरि और कृष्ण योगाभ्यास केला, जबकि नर नारायण हिमालय पर्वत पर जाकर बद्रिका आश्रम में कठोर तपस्या केलखिन और साक्षात भगवान हरि नारायण के अंशावतार छला। ओ संसार के तपस्या रीति बतेलखिन। जखन भगवान नर नारायण बद्रिका आश्रम में तपस्या करऽ लगला तो हुनका 1000 वर्ष कठोर तपस्या केलखिन। देवराज इंद्र के भय भऽ गेलनि। तपस्या के फल की भेटलै? नारायण हुनकर इंद्र के इंद्रासन मांगि लेलखिन। इंद्र भगवान नारायण के तप में विघ्न डालऽ लगलखिन। विघ्न डाले के लेल 16,100 अप्सरा के भेजलखिन, नारायण के तपस्या के भंग करू। अप्सरा विशाल सेना के देख के नर नारायण आश्चर्यचकित पड़ गला। कामदेव के संगीत और नृत्य के देख के भगवान नर नारायण प्रसन्न भ गेलखिन। कहलखिन चलू अच्छा, अहूँ सब स्वागत करी। तप के भंग करऽ लगलखिन। सुंदर अप्सरा सब नृत्य करै छथिन। उर्वशी नाम के अप्सरा उत्पन्न भेलखिन, जे कामदेवो के मोहित करऽ लगलखिन। भगवान नर नारायण जतेक अप्सरा आयल रहथिन स्वर्ग से, ओतेक ही अप्सरा के अपना हाथ से बना देलखिन और इंद्र के उपहार में दो एलखिन जे जाओ ई इंद्र के दो एबै। अप्सरा कहै छथिन को गच्छामो महाभागा प्राप्ता पाद पंकजं नारायण कुशिष्टम भक्त्या परमया मुदा। हे महाराज, आब अहाँ बताओ जे ई लोग हम कतऽ जायब? बताओ ई हम लऽ कऽ कतऽ जायब? कहलखिन चिंता नहि करू, ई सब ई छोड़ि दियौ, अहाँ हमर पति बनि जाओ। 16,100 अप्सरा के प्रकट कऽ के भेज देलखिन। अप्सरा के बात सुन के भगवान नारायण के क्रोध एलनि। तखन नारायण समझेबऽ लगलखिन, भैया ई स्त्री जे होइ छै ओ तपस्या में विघ्न डालै छै, एहि लेल हमरा अहंकार नहि करना चाही, नहि क्रोध करना चाही, किएक तऽ अहंकार क्रोध हमर सबसँ पैघ दुश्मन छी, शत्रु छी। एहि अहंकार क्रोध के कारण हम लोग प्रहलाद के जे 100 दिव्य वर्ष तक युद्ध छलै से करऽ पड़ल, ओकर परित्याग केलहुँ। नारायण ओहि अप्सरा से कहलखिन, देवी हम संकल्प लै छी एहि जन्म तऽ नहि, अगिला जन्म हम अहाँ सब संगे विवाह अवश्य करब। ओ 16,100 अप्सरा जे रहे वएह 16,100 अप्सरा बनि के भगवान कृष्ण के पत्नी बनल छथिन। बोलिए जगजनी जगदम्बा माता की जय। वेद व्यास जी कह रहल छथिन, नरनारायण अर्जुन कृष्ण के 28वां द्वापर में प्रकट भेलखिन। विस्तार से कहू कृष्ण के कथा। भगवान कृष्ण साक्षात परम ब्रह्म परमात्मा छथिन। हम हुनकर कथा विस्तार से सुनऽ चाहै छी। पृथ्वी पर जखन कंस के अत्याचार बढ़ि गेलै, सब देवता भगवान नारायण के स्तुति केलखिन। हे नारायण, कंस के अत्याचार से हमरा बताओ, बचो। भगवान नारायण सब देवता मिलके भगवती के आराधना केलखिन। एहि के पश्चात अवतार लेके प्रयोजन सिद्ध भेलै। सब मिलके भगवती के आराधना केलखिन, जैसे भगवती प्रसन्न भऽ के प्रकट भऽ गेलखिन। और माँ भगवती कहै छथिन, देवता, हम पृथ्वी पर अवतार लऽ रहल छी, आ पृथ्वी पर दुष्ट राजा के विनाश करब, पृथ्वी पर से पापक भार के समाप्त करब। हमर अवतार लै से पहिने कश्यप जी के पत्नी के साथ देवकी के नाम से अवतरित हेथिन और भृगु महाराज के श्राप से भगवान नारायण देवकी के पुत्र के रूप में प्रकट हेथिन। गोकुल में जसोदा के गर्भ से उत्पन्न हेथिन। सब देवता के कार्य सिद्ध हेते। कार्यं सर्व करिष्यामि सुराणं सुरसोत्तमा कारागारे गतम विष्णु गोकुले। कारागार में अवतीर्ण हुए वाला भगवान नारायण के गोकुल में पहुंचा दिलखिन आ देवकी के गर्भ से भगवान के खींच के रोहिणी के गर्भ में स्थापना को दिलखिन। हमर शक्ति से संपन्न दुष्ट के विनाश भेलनि। द्वापर में समस्त दुष्ट राजा के पूर्ण रूप में दमन केलखिन ओ भगवती के कृपा से। लेकिन बहुत समय पहले जमुना तट पर मधुबन नाम के एगो बहुत सुंदर वन रहे। जमुना किनारे में मधुबन नाम के एगो वन रहे। ओतऽ लवणासुर नामक एगो बलवान दैत्य रहे छलै, जे दैत्य का नाम रहे लवणासुर। राम जी के छोटका भाई के नाम छियै शत्रुघ्न। शत्रुघ्न की केलखिन, ओहि लवणासुर राक्षस के मारलखिन, वध क के ओहि मधुबन के मथुरा के नाम से घोषित कऽ देलखिन। मथुरा नामक सुंदर नगरी तखन बसेलखिन। राम जी के भाई शत्रुघ्न लाल मथुरा के बसेने छथिन। किछु समय में ओतऽ जादव के अधिकार भऽ गेलै। मथुरा में जादव रहऽ लगलखिन। पूर्व काल में राजा ययाति के पुत्र सुरसेन, सुरसेन के पुत्र भेलखिन वसुदेव। और ओहि समय ओतुका राजा के रहे उग्रसेन। उनकर कंस नामक एगो पुत्र भेलनि। उग्रसेन के पुत्र के नाम कंस। कंस महादेव के तपस्या केलखिन और अपना पिता के जेल में बंद कऽ देलखिन। आ कंस कहलखिन, एहि के बाद केओ देवता के नाम नहीं लेते, एहि के बाद नाम लेत तऽ हमर, पूजा करत तऽ हमर, हवन हेतै तऽ हमर। कंस महाराज की देखियो, कंस के दियाद से लोग डर के मारे कंस के जय जयकार कर। कंस सोचलखिन जे लोग हमरा से डरि गेलियै हरिहरपुरवासी, आब कोनो नीक काज कऽ दी। कंस के एगो चचेरी बहिन रहनि देवकी। नहीं बाबा की रे आइ चॉकलेट के लोभ में छथिन बाबा। देवकी के विवाह वसुदेव जी संगे करा देलखिन। जखन विदा कऽ रहल छथिन, बाबुल कर दे विदा, बाबुल कर दे विदा। जखन विदाई भऽ रहल छनि तऽ आँखि से आंसू जा रहल छै कंस। आइ बहिन के विदाई भऽ रहल छै। तखने आकाश पानी भेलै। ओ कंस झूठ मूठ के आँखि से आंसू बहा रहल छै, हमर बहिन जा रहल यऽ। आकाशवाणी भेलै, कंस कंस महाभाग, देवकी गर्भ संभवम, अष्टमस्तु सुत श्रीमास्तव हंता भविष्यति। अरे मूर्ख कंस, देवकी के गर्भ से जे संतान आठम जन्म लेते ओ तोहर बद्ध करतो, ओ तोरा मारतो। कंस सुनलखिन हमर बहिन हमर काल के जन्म दे, नहीं रहते बहिन नहीं जन्म लेते काल, ना बाजेगा ना रहेगी बांस ना बाजेगी बांसुरी। देवकी के मारे तलवार निकाल वसुदेव जी कहलखिन, हे भोजराज कंस, अबला पर हाथ उठा के नारी के कियो मार के, स्त्री के मार के कियो वीर नहीं बन जाइ छै, छोड़ दी देवकी के नहीं मारू। देवकी के कोख से जे बच्चा जन्म ले ओ हम अहाँ के दे। कहलखिन एकटा शर्त यऽ, जाबे तक देवकी के गर्भ से बच्चा जन्म नहीं लेते आठटा, ताबे तक अहाँ दुनू प्राणी के जेल में रहऽ पड़त। पत्नी के जान बचबै के लेल वसुदेव जी की केला, जेल में रहने, कारागार में रहने स्वीकार कर। कारागार में जीवन व्यतीत करै छथिन। देवकी के कोख से पहिल बच्चा जन्म लेलकै, ओकर नाम राखल गेल कीर्तिमान। कंस जे ओ बच्चा के देखलखिन दया आबि गेलै, आ कतेक सुंदर बच्चा छै, कोना मारब, भागिन छी, छोड़ि दै छी। नारद जी कहलखिन गलत करै छियै, नहि छोड़ू, मारि दियौ। नारद जी किया कहलखिन, यदि कंस छोड़ि देतै तऽ भगवान अवतारे नहि हेतै। कंस जाके ओहि पहिल बच्चा के मारि देलकै। एक एकटा के छटा बच्चा के कंस देवकी के मारि देलकै, के गर्भ से जे जन्म लेलकै तकरा मारलकै। सातम देवकी के गर्भ में जे आबि रहल छथिन से शेषावतार लक्ष्मण जी। भगवती सोचै छथिन शेष के बचेबाक यऽ। सात के जाके रोहिणी के गर्भ में स्थापना कऽ देलखिन। आठम आबि रहल छै, आ हौ हरिहरपुर वाला जगले रहिया। कंस सेना लगा देलखिन आठम एतै। अष्टमे देव की गर्भे भगवान सात्वताम पति वासुदेव कार्यार्थम बारावतरणाय च। भगवान नारायण देवकी के गर्भ में एलखिन। आयो कारागार दिव्य मंदिर बनि गेलै है। माँ देवकी के गर्भ में तेज एलै है, ओ गुण बढ़ऽ लगलै। धीरे धीरे समय व्यतीत भऽ गेलै। भादव के महीना एलै, कृष्ण पक्ष एलै। भगवान सोचला जे माता देवकी धर्म के देवी धर्मात्मा छै, ताहि लऽ कऽ देवकी के कोख से धर्म जन्म ले। माता जसोदा पुण्यात्मा छै, पुण्य के देवी ते छै, ते जसोदा के घर में हमर लालन पालन है। लेकिन रोहिणी मैया हमरा कोना याद करा, ताहि लेल हम जन्म लेब तऽ रोहिणी नक्षत्र में, भादव मास, कृष्ण पक्ष, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथि। भगवान बुध दिन भगवान के जन्म भेल छै राति के 12 बजे। 12 बजे में एखन पूरा 2 घंटा 48 मिनट बाकी छै। 12 बजे में 2 घंटा 48 मिनट बाकी छै। के सब चाहै छियै 12 बाजि जाय? कनि हाथ उठेबियौ तऽ के सब चाहै छियै 12 बाजि जाय? एकेटा बाकी तऽ कहै छै खाइयो कऽ नहि आयल छियै। ई पंडित तेहन आबि गेलै, ई तऽ खाइयो भी नहि छोड़वा दे। काल्हिसँ जेबो नहि करबै कथा सुनै लए 12 बजतै तऽ। चिन्ता नहि करू, ओ समय आबि गेलै। रात्रि के ठीक 12 बजे अषाढ़ अषाढ़ मेघ मलारम बरसे जलधारम, डम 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 के मेघ बादल गरजे। बादल के गर्जना शुरू भऽ गेलै। धीरे धीरे हवा बहऽ लगलै। रात्रि के ठीक 12 बजे ओहि कारागार के बीच भगवान नारायण के प्रकट भऽ गए। बोले भक्त वत्सल भगवान की की जय। भगवान कहै छथिन, मैया, हम अहाँके पुत्र बनि के एलहुँ। देवकी कहै छथिन, 4 हाथ वाला बेटा, ई बुढ़वा बेटा के कोरा में कोना लेबै? लोग कहते देवकी बुढ़वा बेटा के जन्म ले देलकै। भगवान कहलखिन, माँ, 4 हाथ लऽ कऽ एहि लऽ कऽ एलहुँ। 2 हाथ वाला अबै छलै तऽ मामा मारि दै छलै, आ मामा 2 हाथ से मारती तऽ हम 4 हाथ नहीं, हम बाल स्वरूप में अहाँके देखऽ चाहै छी। माँ के बात सुनि भगवान कन्हैया कहलखिन, हम बाल रूप में आयब, हमरा एतऽ गोकुल में पहुंचा दिया। गोकुल में कोना लोग के जायब? हाथ में हथकड़ी, पैर में बैरी, कारागार में बंद छी। भगवान कहै छथिन, जखन जीव भगवान के शरण ग्रहण करैया, जखन भगवती के शरण में लोग जाइए, तो ओकर सब बंधन, सब ताला खुल जाइ छै। लोग जेलो से मुक्त भऽ जाइए। भगवान के शरण में जेबै तो भगवान ही सबके बंधन में डालै छै आ भगवान ही बंधन से उबारै छै। कहलखिन चल। जखने हाथ आगा केलखिन, बंधन टूटि गेलै। टोकरी में लऽ के वसुदेव जी जाइ छथिन। सबटा ताला, सबटा गेट खुलऽ लगलै। रास्ता में जमुना पड़ै छलै। जमुना कहै छथिन, हमर प्रिया जाइया, कोना नहि देखब? जमुना के दर्शन देलखिन भगवान। माता जसोदा के यहाँ एकटा कन्या के जन्म भेल रहे, ओ कन्या के लेलखिन और भगवान के ओतऽ छोड़ि देलखिन। भगवान के ओतऽ छोड़ि देलखिन। ओ कन्या के लऽ के जे आब ओ कन्या जखने एलखिन कारागार में, तऽ कारागार बंद भऽ गेलै। ओ कन्या चिल्लेने शुरू कऽ देलखिन। ओ कन्या काना लगल। जतेक हरिहरपुर वाला सुतल रहे जाय गेलै कंस के सेना से। हो हो, बच्चा कनै छै, हो भऽ गेलै। लेकिन कंस एलै। कंस जे देखलखिन, कहलखिन, ओ हम एतेक अभागा छी, होय के रहे बेटा भऽ गेलै बेटी। तुरंत ओहि कन्या के लऽ के पटकि देलखिन पत्थर पर। ओ कन्या कहै छै, रे दुष्ट, रे पापी कंस, तू हमरा के मार, मा तोरा मारे वाला के हम एहि धरती पर प्रकट कऽ देने छियै। ओ कन्या 8टा भुजा धारण कऽ के भगवती महामाया योग माया अष्टभुजी बन के प्रकट भऽ गेलखिन। रे मूर्ख, चिंता नहीं कर, तोहर अंत के समय आबि गेलो। दिव्य रूपा तदा भूत्वा मोहाज मधुस्वना मधुम किम हतया पाप जातस्ते बलवान रिपु। ओ कन्या अंतर्ध्यान भऽ गेलखिन, विंध्याचल पर्वत में जाके वास केलखिन। बोले विंध्यवासिनी भगवती की जय। गोकुल में नंद बाबा बूढ़ भऽ गेल रहथिन, दाढ़ी ताढ़ी पाकि गेल रहनि, बेटा नहि होइ छलै। नंद बाबा बड़ा कोबला पाती केलखिन भगवान के जे आब कोना बेटा हुए, तैयो नहि भेलै। तऽ नंद बाबा के भाय के नाम छियनि उपनंद। उपनंद जे ब्राह्मण के भोजन करेने रहथिन, तऽ ब्राह्मण के भोजन करेलखिन, तऽ नंद बाबा गेलखिन प्रणाम करे ले, तऽ ब्राह्मण आशीर्वाद देलकै, पुत्रवान भव। नंद बाबा कहै छथिन, एखन तक पुत्र नहि भेलै तऽ आब की हेतै? ब्राह्मण कहलखिन, ई ब्राह्मण के आशीर्वाद छियै, नहियो है के रहै, लेकिन मुँह से निकलि गेलै पुत्रवान भव, तऽ पुत्र हेबे टा करतै। मैया जसोदा गर्भवती भऽ गेलखिन, खुशी छै। 80 बरस के उम्र में गर्भवती, बुढ़ारी में पेट में बच्चा, 80 बरस में। जखन नंद बाबा के बहिन सुनलखिन, नंद बाबा के दूगो बहिन रहनि, एगो नंदा एगो सुनंदा, तऽ बच्चा जन्म लै से 6 महीना पहिने आबि गेल। हे भगवान, हमर भौज के बेटा देबै, यदि भौज के बेटा हेतै तऽ भौज के गर्दन में जे 9 लखा हार छै ओ मांगि लेबै। भेल तऽ रहे बेटी, लेकिन भगवान के चमत्कार बेटा में बदलि गेलै। आइ जे सुनंदा देखलखिन, थारी पीटैत नंद बाबा लग गेलखिन, भैया बधाई हो। नंद बाबा कहै छथिन, बहिन बधाई कथी के, की भेलै? सुनंदा बहिन कहै छै नंद बाबा से, अहाँ जे पूजा केलहुँ, व्रत केलहुँ, दान केलहुँ, सब सफल भऽ गेल। आइ ओहि भगवती के कृपा से, महामाया कृपा से अहाँ घर में बेटा भेल। जखने सुनलखिन बेटा, तऽ नंद बाबा तऽ कुदे पड़लखिन। केना खुशी राम बाबा तरह तुरंत गेलखिन जमुना में, 100 डुबकी लगेलखिन, स्नान केलखिन। ओहिके बाद में पीला कुर्ता, पीला धोती, पीला बगलबंदी, पीला चंदन, पीला पटका डारी, केस बनलखिन, आँखि में काजल लगेलखिन। बाबा कनि लगा लियौ काजल। आँखि में काजल लगेलखिन आ ओहि छौड़ा से कहै छै, कुर्सी वाला कुर्सी पर जे बैसल छै एना के तकरा से, रे छौड़ा, रे छौड़ा, कनि दर्पण ला एना, हम केहन लगै छियै देखबै मुँह अपन। ओ छौड़ा बाबा के की कहै छै, बाबा अहाँ तऽ दुल्हा जेना लगै छियै यौ। आइ खुशी राम बाबा, अहाँ दुल्हा जेना लगै छी। नंद बाबा कहै छथिन, आइ नहि सजब तऽ कहिया सजब? आइ सजैए पड़त, आइ बुढ़ारी में बेटा बेटा। सब लग समाज देलखिन। सब गोपी सब सुनलखिन जे नंद बाबा के बेटा भेलै, कहलखिन चल चल बधाई ले ला। सब गोपी सजऽ लगलखिन। एकटा 95 बरस के बुढ़िया, ओ 90 बरस के बुढ़िया जे सजै छलखिन, श्रृंगार करै छलखिन, बधाई ले ले जा, तऽ हड़बड़ में ओहि बुढ़िया से गड़बड़ भऽ गेलै। हड़बड़ में गड़बड़ बुढ़िया से की भेलै, जे चीज होठ में लगेबै छियै, ठोर में, कथी कहै छै दैया, लिपस्टिक, ओ गपेस्टिंग का होठ में लगबै वाला के आँखि में लगा लेलकै। होठ में जे लगबै छै ओ बुढ़िया आँखि में लगा लेलकै, आ आँखि में जे लगेबै छै आईलाइनर, जे आँखि में लगबै छै ओकरा होठ में लगा लेलकै। आ तखन कहै छै, ऐ लाली मैं कैसे लागी हूँ, हम केना लगै छी? कहलखिन, मैया अहाँ तऽ दुल्हिन जेना लगै छियै। कहलखिन, आइ नहि सजब तऽ कहिया सजब? आइ भगवान के जन्म भेलै। आइ बच्चा बुढ़बा बुढ़िया सब श्रृंगार केलखिन। लोग दोसर के बर्थडे में जाइए तऽ सजैए, श्रृंगार करैए। लोग कतौ मेहमानी जाइए, पहुँचने जाइए तऽ सजैए। ककरो उत्सव मनेबऽ जाइए, बर्थडे के सेलिब्रिटीज करऽ जाइए तऽ कतेक सजैए। लेकिन भगवान के कथा में आ भगवान लग जाइए तऽ आँखि में काँची ताँची लगले आबि जाइ छै। जेना तेना जेना घास भरि दिन कटलक तऽ एना आबि जाइ छै। भगवान कहै छथिन, जे हमर कथा में सजि के अबैया, जे हमर दरबार में सिज के अबैया, ओकर जीवन हम सजा के रखने रहै छियै, ओकर जीवन सजल रहै छै। जे भगवान लेल सजैया, भगवती लेल सजैया, ताहि लेल भगवान लेल सजू, भगवती लेल सजू, दुनिया के लेल नहि सजू, दुनिया के लेल श्रृंगार नहि करू। आई गोपी सब भगवान के लेल सजलखिन हँ 16 तरह के श्रृंगार कऽ के। अहूँ सब श्रृंगार कऽ के तैयार छी। आब ओ बधाई महोत्सव के आनंद ले। बोलिए बधाई महोत्सव की जय, लाला की। अब भगवान के बधाई हेतै। सबसे पहिने जजवान जी गिव मी 5100 रुपीज। जजमान जी बधाई में 5000 टका नेने अबियो, सोना के औंठी नेने अबियो, सोना के चेन नेने अबियो बाबा। और जजमान के पुतो बेटा आब जे विदेश से कमा के आयल छियै, सब एक एकटा बधाई लऽ के अबियो। संगे संगे जिनका जिनका अहाँ सब श्रोता में बधाई देबाक हुए, एक एकटा के आबि कऽ भगवान के ऊपर बधाई लुटाबी। पहिल बधाई हमर जजमान जी के द्वारा। जजमान बधाई मंगाओ। बाबा उठलखिन कहाँ? एहन एहन दिन सब दिन नहीं अबै छै बाबा। बोलिए बधाई उत्सव की जय। राधे श्याम राधे श्याम, जय माता दी। जजमान जी, जजमान जी के पुत्र जी, पुतोह जी सब बधाई लग कभियो ने बेरा मेरी एना नहीं काज चलते, नहीं तो आरती कऽ देबै। आ जे केओ वस्त्र अनने छी भगवान के अर्पण करे के लेल, फल अनने छी, वस्त्र अनने छी, रुपया अनने छी, गहना अनने छी, जे अनने छी ओ बेरा बेरी आबि के भगवान के ऊपर अर्पण करी। जिनका किछो नहीं हुए ओ फल पैसे अनने छी, ओ भगवान के निछावर करी। आइ बधाई छियै, आइ सबके किछु ने किछु दान करक चाही। डगर डगर बीच अब ऐसा काम कहबे न करबे। कहलखिन जाइत काल में अहाँके संचो देव जे आँखि में लगा के बधाई में। ए, कोठी के मुंह खोलियो नहीं हो बाबा। डगर डगर बीच हे गोकुला नगरिया, डगर डगर बीच हे गोकुला नगरिया, बधैया बाजे। आ जिनका सबके सुंदर सुंदर हाथ देने हैं, ताली बजा के। अब बाबा ई 300 400 बधाई नहीं ले, आय आय नहीं छोड़े वाला छी बाबा। हाँ, ई 500 टका नहीं देखेबियो, नेपाली 500 रुपया पाइने को छ। डगर डगर बीच हे गोकुला 5000। नगरिया, हे डगर डगर बीच गोकुला नगरिया बधैया बाजे। सब आदमी झूम के बधैया बाजे। खुशी राम जी के दुआरा बधैया बाजे। खुशी राम जी के दुआरा बधैया बाजे। बधैया बाजे हो बधैया बाजे हो बधैया बाजे। एना कहीं बधैया में धिया पुता जन्म लेते नहीं, यहाँ से एना ना करै छियै। ताली बजा के बधैया बाजे हो बधैया बाजे हो बधैया बाजे। ओ बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। राजा जी के शोभे हो मुकुट पीताम्बर। राजा जी के शोभे हो मुकुट पीताम्बर। हो मुकुट पीताम्बर यशोदा रानी के, यशोदा रानी के। लाल पियरी चुनरिया यशोदा रानी के। हमारे एगो मैया 55 रुपया बधाई में देलखिन, भगवान कल्याण केने रहा। डगर डगर बीच गोकुला नगरिया, डगर डगर बीच गोकुला नगरिया, हो गोकुला नगरिया बधैया बाजे बधैया बाजे। बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे। एगो 55 रुपया बधाई में भगवान कल्याण करे। एगो मैया 115 टका कल्याण करे। राजा जी लुटाबै हो अनधन सोनवा, राजा जी लुटाबे हो अनधन सोनवा, हो अनधन सोनवा यशोदा रानी, यशोदा रानी। नग जड़ित गगनवा यशोदा रानी। एगो मैया 105। गगनवा यशोदा रानी। बधाई हो। बन विमान चढ़ फूल बरसावे, हे बन विमान चढ़ फूल बरसावे, ओ फूल बरसावे। लूटन लागे लूटन लागे सब लोगन लोगैया लूटन लागे, सब लोगन लोगैया लूटन लागे। डगर डगर बीच गोकुला नगरिया, डगर डगर बीच गोकुला नगरिया, ओ गोकुला नगरिया बधैया बाजे बधैया बाजे। बाबा नंद के दुआरिया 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 बधैया बाजे। हमार खुशी राम बाबा खुशी खुशी अपना वृद्धा पेंशन में से पूरा 1050 टका निकालखिन हन बधाई महोत्सव में। बाबा अहाँ के लक्ष्मी के कृपा बनल रहे, सदा अहाँ के धन बचल रहे आ जय दे सोना के औंठी लगी है जात बाबा। बोलो राधे। अहाँ सब चाहे छियै ने जे एहि बाबा लग से हम सोना के औंठी पहिर के जाइए, चाहे छियै तऽ ताली बजा दियौ। तऽ जे सब चाहे छियै जे बाबा सोना के औंठी बना के दे, बाबा लागि जेता बधाई में, चिंता नहीं करियो, लेकिन अहाँ नृत्य कऽ लिअ। हो दुआरा पर बाजे, हो दुआरा पर बाजे, हो दुआरा पर बाजे, हो दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया अंगना में बाजे बधाई, बधाई मोरी सखिया अंगना में बाजे बधाई, अंगना में बाजे हो दुआरा पर बाजे, अंगना में बाजे हो दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया अंगना में बाजे बधाई, बधाई मोरी सखिया अंगना में बाजे बधाई। बधाई हो हरिहरपुर ग्रामवासी, बधाई हो। ए बहना, ये अबीर गुलाल लुटाओ। सबको लगाओ। सबको लगाओ। कहवा पर कृष्ण जी जन्म लियो है, कहवा पर, कहवा पर कृष्ण जी जन्म लियो है, जन्म लियो है जी जन्म लियो है, कहवा पर बाजे बधा बधा, कहवा पर बाजे बधाई, बधाई मोरी सखिया, कहवा पर बाजे बधाई, बधाई मोरी सखिया, कहवा पर बाजे बधाई। बधाई हो हरिहरपुर वाली, बधाई हो। गोकुल में कृष्ण जी जन्म लियो है, गोकुल में, गोकुल में कृष्ण जी जन्म लियो है, जन्म लियो है जी जन्म लियो है, घर घर में बाजे बधाई, घर घर में बाजे बधाई, बधाई मोरी सखिया, घर घर में बाजे बधाई, बधाई मोरी सखिया, घर घर में बाजे बधाई। बधाई हो। अब बूढ़ा सरकार सब बधाई में नहीं अबै छियै। राजा लुटावे अनधन सोना, ओ राजा लुटावे अनधन सोनावा, अनधन सोनवा जी, अनधन सोनावा, अनधन सोनवा जी, अनधन सोनावा। और की हमर मैया की लुटेलखिन है? रानी लुटावे धेनु गैया, रानी लुटावे धेनु गैया, बधाई मोरी सखिया, रानी लुटावे धेनु गैया, बधाई मोरी सखिया, रानी लुटावे धेनु गैया। बाजे बधाई हो बाजे बधाई, बाजे बधाई हो बाजे बधाई, बधाई मोरी सखिया, दुआरा पर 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 बाजे बधाई, दुआरा पर बाजे बधाई, दुआरा पर बाजे बधाई। बधाई के अंतिम क्षण में आबि गेल छी। सब केओ झूमि लिअ, नृत्य कऽ लिअ। आ बूढ़ा बाबा सब, अहाँ सब कुर्सी पर से बधाई दियो है, एना अहूँ सब किछु करियो। बोलिए बधाई उत्सव की। लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई। सब आदमी ताली बजा कर मीठ मीठ संगे सब बधाई। आदमी नृत्य कऽ लिअ, एहिमे अंतिम छियै। खराब हो जाओ, खड़े हो जाइए, हल्ला करके। बधाई मैया दे दो बधाई, ताली बजाकर और नृत्य करते हुए, झूमते हुए। लल्ला लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, मैया दे दो बधाई मैया, ए मैया ताली बजा के लल्ला बधाई हो। लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। बाबा कनी डांड में से चाबी खराब हो निकालियो। जाइयो, खराब हो जाइयो, ओतऽ जइयो। हाँ। अयो बाबा, तिजोरी के ताला खोलियो ने। बाप रे बाप, कनी ताली बजा कर लल्ला जन्म सुन आई बाबा नृत्य करियो है। दो बधाई, लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई हमरा दिस कोनी में आते छुच्छे छुच्छे एना कहीं खेते बा। अहाँ नृत्य करियौ बाबा। देखियो बाबा के तरफ से एक एक हजार रुपया के डिमांड भऽ गेल। आ कैमरोमैन छै बाबा, देश विदेश लाइव देखेबै अहाँके घर में कथा भऽ रहल यऽ आ सब कियो ताली बजा के झूमैत। एहन दिन फेर एतै हम पमरिया बनबै आ जजमाइन अपने नाक वाला छक खोलियौ ने। आइ हम पमरिया बनल छी आ पमरिया कहिना जाइ छै, पमरिया बनै छै तऽ देबऽ पड़ै छै। हँ, ताली बजा कऽ। आ किछे दिन पहिने इनका घर में लाला भेबे केलनि हँ। हँ, तऽ ताहि लऽ कऽ पमरिया के रोल हम याद। नाक वाला छक खोलियौ, रखियौ ने, दान करियौ नाक वाला छक। बाबा सिखबै छथिन, हम फेर मंगै लए एबै। देखियौ दाइ, फेर मंगै लए एबै हम। नाक वाला छक खोलियौ। बाप रे बाप। लल्ला जन्म सुने आई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई। बधाई हो हरिहरपुर वासी, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। खुशी राम बाबा के घर में बधाई हो, खुशी हो सब भक्तन के घर में बधाई हो। लेकिन अहाँ सबके लाज है नृत्य करे, सब नृत्य करू ने, अंतिम समय छियै भजन के। टीका भी देना मैया नथली भी देना, टीका भी देना मैया नथली भी देना, मैया नथली भी देना, मैया नथली भी देना। झुमका की, झुमका की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई। झुमका की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। सरकार अहाँ अपने अबियो ना आगा में, अहाँ पाछा नहीं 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 नहीं, बाप रे बाप, अहाँ आगा में अबियो, आगा में अबियो ना नहीं, आजुक दिन एना नहीं। जजमान दुनू भैयारी इम्हर आओ। जजमान जी, जजमान जी इधर आइए। अहाँके लड़का के की नाम जियो? अहाँ लड़का के नाम? कैलाश बाबू। कैलाश से इम्हर अबियो, इधर आइए, इधर आइए। जो किया शरम उसका फूटा करम। अहाँ के श्रीमती कतऽ यऽ? तकियो ने कतऽ छै, कनि हाथ पकड़ियो ने। नहीं नहीं नहीं, आइयो एतऽ नृत्य करियो। अहाँ जाइए वहाँ अपने श्रीमती के साथ। हार भी देना सिंगार भी देना, हार भी देना सिंगार भी देना, सिंगार भी देना। कंगना की, कंगना की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई। कंगना की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई दे। उ चॉकलेट लेना ना कर रहल है। कंगना की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई। कंगना की दे दो बधाई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। लल्ला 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 जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जन्म सुन आई यशोदा मैया दे दो बधाई, दे दो। आ करो। ऊपर से गिरेगा। आ करो। बउआ वाला बधैया के नाक वाला सोना के छक रह गेल उधारी। बोलिए जगत जननी जगदम्बा की। आओ बनेबै छी। एकटा और सुंदर सन बधैया। अरे बधाई हो। यशोदा के भेले ललना रे, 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 यशोदा के भेले ललना रे। अरे बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। के यो लुटाबे अनधन सोनबा, के यो लुटाबे, के यो लुटाबे अनधन सोनबा, अनधन सोनबा, ओ अनधन सोनबा, के यो लुटाबे देनु गैया, यशोदा के भेले लाल नारे, यशोदा के भेले लाल नारे। राजा लुटाबे अनधन सोनबा, राजा लुटाबे अनधन सोनबा, रानी लुटाबे देनु गैया, यशोदा के भेले लाल नारे, यशोदा के भेले लाल नारे। जय हो। आजुर भाग जागल नंद महल के, नंद महल के हो नंद महल के, आजुर भाग जागल नंद महल के, नंद महल के हो नंद महल के। धन्य भेली यशोमती मैया, यशोदा के भेले लाल नारे, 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 नंद घर आनंद भयो, लाल नारे, यशोदा के भेले। नंद घर आनंद भयो जय, नंद घर आनंद भयो जय। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की। नंद घर आनंद भयो कन्हैया लाल की, नंद सब आज आज आरती में भाग ले। बोली जगत जननी जगदम्बा की जय। बोलिए बधाई महोत्सव सरकार की जय। के लाला की बधाई हो, बधाई हो, बधाई हो। हरिहरपुर ग्राम में बधाई हो, भक्त के घर बधाई हो, सब श्रोता के घर बधाई हो, खुशी राम बाबा के घर बधाई हो, सबके घर बधाई हो। और सब मिलकर आरती करी। श्रीमद् देवी भागवत की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्रीमद् देवी भागवत की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, सब ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, सब ज्योत जगाने वाला। माँ काली यही माँ दुर्गा यही माँ दुर्गा की है आरती, पापियों को पाप से है आरती। देवी भागवत की है आरती, पापियों को पाप से है आरती। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, माँ की दरस कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, माँ की दरस कराने वाला। ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, जगदम्बा माँ की आरती, पापियों को पाप से है आरती। देवी भागवत की है आरती, पापियों को पाप से है आरती। ये मधुर बोल जग पंथ खोल सतमार्ग बताने वाला, माँ की दरस कराने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल सतमार्ग बताने वाला, माँ की दरस कराने वाला। माँ दुर्गा यही माँ काली यही माँ दुर्गा यही माँ काली हुई, जगदम्बा माँ की आरती, पापियों को पाप से है आरती। देवी भागवत की है आरती, पापियों को पाप से है आरती। पापियों को पाप से है आरती, पापियों को पाप से है आरती। बोले जगजन जगदम्बा माता की जय, गणेश भगवान की जय, दुर्गा माता की जय, लक्ष्मी माता की जय, सरस्वती माता की जय, काली माता की, जय, शंकर भगवान की, जय, हनुमान जी महाराज की, जय, पार्वती मैया की, जय, नंद के महोत्सव के, जय, नंद के लाला की, जय, देवी भागवत महापुराण की, जय, नवाह महायज्ञ की, जय, हरिहरपुर ग्राम की, जय, कथा सुनने वाले की, जय, कथा में आने वाले की, जय, कथा में दान कर